चल चल। ए बौआ, हमरा छोड़ि ने दे, ई सब झूठे के चल कदम ना, पढ़े कोई लिखे पूछतै अंगना में या सुनै छियै? हमरा तऽ लाद हइये एकदम रौ। बोरल या बैस ना आ बाबू। कॉपी लीड लाउ ना, कॉपी लीड। बैठ बैठ तो। कहियो बाप मातर कहियो स्कूल नहीं पठेलक, आ देखियो बेटा पुतोह आइ पढ़ा रहल छै। कोन जुग आबि गेलै? या ना जुग है बाबूजी, जे नहीं होय के है से होतै। ताहि दुआरे कहै छै लोक के कम से कम 2 क्लास पढ़ि ले, अपन अकिल ज्ञान रहै छै तऽ बड़ बात छै बौआ। ए बाबूजी, यहाँ जे मरब ना त ऊपर जाके अपन बाप माता से पूछ लेब कला नहीं पढ़ैली हमरा। आ ई कथी करबी रौ? आई ई भेलै कापी। कापी डॉट। ई भेलै लीड डॉट। लीड लीड। लीड। एहि लऽ कऽ लिखै है पेलसुम जाके। हाँ, लिख। रौ, हमरा सबके जमाना तऽ एते तऽ पार्टी में लिखै छलै। तऽ ओ चलि गेलै आ पार्टी कतऽ भेटै है एना ऊ कऽ पार्टी के जमाना चलि गेलै, ऊ पार्टी के जमाना है अखन। जे ए सुन- तोरा तऽ खाली बाप भाप पार्टिए देखेने छ। सुना ना। आ भोज सुन न, विद्यार्थी जकाँ कर न बाबू, जकाँ नहीं कर न। ए मतलब हम विद्यार्थी जकाँ हम सब हाँ। सर सर सर। मा- हम सब मैडम। मास्टर छियै, मास्टर ना, ई मास्टर, हम मास्टरनी। ए हम विद्यार्थी। हाँ, विद्यार्थी। कथी कहै छियै? अरे ओने घुसा। नेपाली ने सुन न। आय। एकरा जे पहिले कख ग घ से पढ़बै छी। हाँ। नहीं त इंग्लिश में दियौ ना, इंग्लिश के कतो साइन चले है। हाँ। देश विदेश सब में। हाँ, बात बस सही कहै छै। इंग्लिश। सुना, गोल गोल अंडा छोड़ि दे, छोड़ि दे। आँय? उल्टा पकड़ने है एकरा, एना के पकड़ न। ए। एना के धर। यहाँ के आबै है इंग्लिश? इंग्लिश। हाँ। अरे तऽ रही- तू जब गपास्ती करबी तऽ हमरा कथी ला देती गस तऽ? कहुना पढ़ा दही ना। लिखू ना ये वन्ना नहीं तो। एना काका ये हाँ आ पी पी ए ए हमरा ई नहि नीक लगै छै, कनि हमरे पढ़ब। हम लिख दै बेटा छियै। हमरा बाबू। जा दो तीन चार टा माने लिख दे। माने लिख दै छी ला। हाँ, सबसे देख। पहले कौन लिख दे? एप्पल। एप्पल लिख दही। A P L E apple. हाँ, एप्पल। एप्पल एप्पल माने माने? चप्पल। चप्पल ना। चप्पल माने चप्पल, ए, चप्पल। चप्पल चप्पल। तोरा हम एप्पल एप्पल मारबो। हाँ, सीख हाँ, लेलकै ये बाबूजी। ये भैया के दे, हम कहै छलियै। चले। हाँ। एप्पल। तोरा एप्पल। हम चप्पल चप्पल मारबै। ना, चप्पल वाला ना। एप्पल। इंग्लिश ने बाजा, इंग्लिश ने। इंग्लिश में। हाँ, एप्पल एप्पल मार। एप्पल ने एप्पल है। हाँ। बी हाँ। उ हाँ। एफ येलो बफेलो। बफेलो माने, बफेलो माने? बफेलो माने बफेलो आ, माने? ने, भालू। न, भालू भालू। हमरा आबि गेलै, हम सीख लेलियै। भालू। हाँ। आ पेन पेन। हाँ। पी हाँ। ए एन पेन। हाँ। पेन माने हम कहियो, हम कहिए कनिया। पेना पेना। पेना पेना, हाँ। पेन। पेना होइए हरवाही पेना। यहाँ कथी कहै छलै पेन माने? पेन पेन माने प्रधानो होइ छै रौ। न, पेन माने गलत है। पेना होइए, हमरा सबके सिखैने। भैंसी भैंसी। लेकिन भी भी पढ़ र, पढ़ न। पढ़ भी भी। ई आ, वो ओ हाँ। सी सी ई ई भैंस। भैंस। भैंस गे, भैंस कहै ने। अरे भैंस। हमरे पढ़बै छै, हमरा बड़ा हम दिमाग में नहीं गुजरे तोरा ने है ना हमरे। भाई, देखी ये तऽ, बाबूजी। तो कते नी कंठस्थ कऽ लै छा, लगले सेहे रटि तऽ। लै छा। हमरा नहीं उ समझ में नहीं आबै। कहै भैंस माने भैंस ये। भैंस माने, अरे भैंसी तऽ हम बुझते छियै। तऽ इंग्लिशो सीखऽ पड़ली ना, कतौ अमेरिका गेला, कतौ गेला। ए इंग्लिश के? हाँ। भैंसी के भैंस कहै छै। हाँ, भैंस। हम ई पढ़बो चढ़बो नहीं धोबै, बड़े झंझट बुझाइ छै। कैला नहि पढ़बा कह तऽ पाइ वाला बात है, जेना पढ़बै आँय? सुन तऽ। की? एना नहीं होते के। हाँ। एना नहीं हेतै, जेना स्कूल कैंपस में मास्टर औरी नहीं पढ़ पढ़बै है। हाँ, हाँ। बच्चा जब नहीं पढ़लै तो ओकरा डंडा लके छड़ी लके नहीं मारे है। ए। तब उ बुझै है, ओना नहीं होतै। बुझै बुझाबे के है ना तो तो मारऽ छोड़, पड़तै। हाँ, लके बैसू ना, डराउ ना कनि ओकरा। ये डेरा धमका के तब हाँ, ज्ञान हाँ, होतै। तब न हेतै। ठीक है, ठीक है। ये बुझला दाइ दनी। कैला धतेरी करै छै? हमर बुद्धि नहीं हेतौ। देख, तोरा पढ़ काल में हम सब जे पढ़ने छियै तऽ मास्टर डंटा लऽ कऽ बैठ। हाँ। आ तब जखने गलती होइ तऽ मारे फट दबर, तऽ ज्ञान बढ़े। मारला से ई नहि बुझा जे बेटा भऽ कऽ मारल, ये बुझा एगो मास्टर मारल कऽ। नहि या। सीख जेबै तऽ नहि कोनो बात छै। ले ना, एगो चप्पल दऽ ने दे हमरो। हैया हैया है। हाँ, देख, नहीं पढ़बा ई मास्टर जकाँ करऽ पड़ल। हाँ, तब पर हम मास्टर डट पकड़, डट डट पकड़ पकड़ू, बढ़िया से। हाँ, हाँ। ले। हाँ। पढ़ लिखो हाँ, याम याम ई याम लिख लिख ना लिख ना याम लिखे लिखे चले हाँ। याम याम ई ई यान याम यन मेन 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 माने मेन माने मौगी मेन माने मौगी हाँ। त रटा याम ई याम म्यान म्यान माने मौगी यमी यन मेन यमी यन मेन मेन माने मौगी क्या मौगी कहते हाँ। गए त अरे मौगी कहै क्या कहते मरौ मुंह हम फुला देब हम एना मारबी राव त हे त केना मारते मास्टर केना मारे है एखन मास्टर आ मास्टरनी छियै अहाँके बेटा मास्टरनी। पुतहु नहि लिख हाँ। जी आर टी गट लिखू जी हमरा नहि आबै छै लिखल कहल तब ने अले जी जी य ओ टी टी गट ग गट गट हाँ गट गट माने गट माने गट माने गोटी ए गट माने गोटी खाय वाला हाँ जे यहाँ खाय छियै राति में गोटी। वाला स्वेटर के हाँ, वएह गोटी गोटी आब कथी कहब कनिया गट लाउ गट ए हाँ। हाँ गोट कब या भऽ गेलै। वाटर हमहूँ सीख गेलियै। वाटर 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 सीख गेलियै सीख गेलियै हम। सुना आँय। वाटर लिख लिख W A T R W A T R water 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 माने नहि भेलै नहि भेलै ओ ना यार पर ओ ना यार पर है हुआ रे हुआ रे तो समझाबै छै तैयो ई का ई ये ये ना का पदाई ई कहना यै कहना यै है है केला मारै छै बुढ़बा के नहीं पढ़ी है तो बूढ़ में ओकरा तू पढ़बऽ लगली अभी हाँ वृद्धा पेंसिल वाला बात एकरा जाबत सही नहीं करते ताबत एकरा ढौआ नहीं है पैसा लगल बाप के मारते हैं कन दिमाग नहीं तोरा पढ़ाबै छी अपने मारे जा कलिया से अहूँ बन के दिमाग नहीं देखो, हैं? वो ना बोल यही के दिमाग लगे चलै केला मारै छै बुढ़बा के साला कोनो पढ़ नहीं पढ़ है है कोनो कर्म के बूढ़ में मारबी पढ़बऽ लगली अभी बाप के मारे छै पढ़बै छै तऽ सिखाबै काने मारी पेट के मारि देतौ। जाबत सही नहीं करते ताबत एकरा ढौआ नहीं है पैसा लगल बाप के मारते हैं कन दिमाग एकरा नहीं तोरा बना के कहै छै यामी यान मेन मेन माने मौगी मेन माने मम्मी के तोरा होया साला कोनो पढ़ नहीं आ देखे कदी कदी पढ़ल कर्म के बाप के मारबी पढ़बऽ लगली अभी पढ़बै छै तऽ सिखाबै काने मारी पेट के मारि देतौ देखो ना हमरा पैसा लगल हाँ हाँ हम इसी चप्पल बी ओ सी भोज भोज माने भैंसी। है मार दे कदी ने कथी भेलै सब गलती गलती पढ़े ने हां गलती गलती छै बुआ ई सब गलती पढ़े ना तोरा दाल झूठ बाजी है रौ गलती पढ़े तुम्हारे से तोरा अपने ना बहुत तू हमरा जा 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 मारे छ तू तू मास्टर नहीं बन तू केला मारे छ तू ले मरिए ता आई हमरा चपले से मारलक बुआ कहल के पढ़ा दे छियै पर माने सुनो सुनो पहले सुनो मारल का तोरा नहीं से ओकरा दुनू गलती है लेकिन तोहर सबसे बड़का गलती है हमर केना गलती छै हमरा ऐसे कहै छै हमर केना गलती आइ छै जे तू रहते पढ़े नहीं एकरा तहन तऽ हाल होइत तोरा अभी बात तऽ सही छै बुआ रो बौआ यहाँ कोई क्लास पढ़ल छै दू की तीन हे हमर बात सुन हम तऽ मास्टर डिग्री केने छियै उ कोन डिग्री कथी उ अहाँ कतौ नहि बुझबा उ बात तोरा समझ से बाहर के हम छी पाँच क्लास पढ़ल छियै हाँ ताहि दुआरे पढ़बै छलियै भैंसी माने कथी एप्पल माने चप्पल चप्पल भैंस माने भैंसी चप्पल पहने अथी करे हम है सब तेहने पढ़ल छियै हे मूर्ख आदमी सब बाप के नहीं मारऽ पड़े बुझल ने कनिको ले दिमाग हमरा नहि, हाँ। कहलकै तू विद्यार्थी हम मास्टर हम मास्टर छोड़ि देलक नहीं बात ये पैसा ना है है खातिर। ये नहीं पैसा तैसा लागी नहीं है मेन कारण है कथी ई लाज होइ छलै या पढ़ऽ में बूढ़ में पढ़ऽ नहीं चाहे तऽ एकरा हम कहले जे हौ सिखा काका सुन आँय? कहला पढ़ के ले जब तोरा साइने के जरूरी है ना हाँ। तो चल कॉपी लेके लेकिन साइन सीखऽ पड़ता हम तऽ सिखबै बुआ के वही खातिर हम मारि गेली ने तोरा अपने साइन कराबे हा हैं कथी करो तऽ कनिका साइन कहै छलियै सार के पढ़ै ले जो तऽ जेबे ने करै छलै पढ़ै ले साइन करे ना से कर ने साइन कर दे साइन कर दे लड्डुआ लिख देते तऽ भऽ जेतै ना हाँ तऽ लिख देता भाई तऽ अपना एबे नहीं करे है बुढ़बा के साइन सिखबै छ तू हाँ बौआ अहाँ के अबे है हाँ फा में एकार आ ल में उकार फूल हट फूल लिखे यार ला या ना कर, या ना ऐ सब गलती है। भऽ गेलै, तो नहीं भऽ रहते गेलै तऽ काका, तोरा भऽ गेलै। रखनी हम सुनो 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 नाक चलो। बस्सा चेंज कर देती है अथी के लागे पेंशन के लागे चलो साइन सिखा चलो, दिए चलो सिखा देब एना कर ना हाँ ओकरा सिखा देब हाँ। ओ मरि जेतै तऽ बाद में हमरा सबके ओहने दशा होतै हाँ, हमरो हमरा दुनू के सबके सिखा सिखा हाँ, तो दू है। सुनो अभी प्रोट शीशा वाला तो लेडीजो आर के पढ़े वाला अथी अभी हाँ। हाँ फॉरवर्ड शिक्षा हाँ ये कथी के कहे परोठ शिक्षा मौगी आर के पढ़ो पढ़बै गाँव में नहि अबै छलैया हाँ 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 तऽ एहिमे पढ़ा चाही ने ये यलका मामी अबै छलै हाँ जे मांग अबै छलै लेकिन अबै की छलै चश्मा वाली हाँ। हाँ चल काका चल हम काका के सिखा देले छी तोरा तऽ मौगी के पढ़ते तऽ हमहूँ तोरा जरे पैस अरे तोरा मौगी सिखा एकटा देबै। के नहीं मतलब पर बात है बुझे बाजार में हम चाय पिए छले ने तो सबेरे में बात करे छले प्रौढ़ शिक्षा माने जे जे पढ़ल लिखल नहीं छै हाँ वृद्ध सब ओकरा सबके पढ़ाई छै सरकार निःशुल्क पढ़ा रहल छै तऽ तब तोरा लाज ए, केला ताते होइ बुझने छला तकरा ने पढ़ला तू अरे हमरा लाज है चल आई घर के घरे में घरे में पढ़ेबो लाज छोड़का होइए छोड़ा चल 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 लाज होइए तो या पढ़ले ने अखन आके लाज होई तऽ कोन ढंग के आदमी छलै कथी भेला जखने भैंस कहलकै तऽ आगे आगे लोक के छलियै भैंसी हम कहलियै भैंसी होय ओकर माने हम भैंस मतलब भैंसिया सुनलिए हमरा नहीं बुझल छलै की एना कर आब घर में रह आ बाप पढ़ि कऽ अबहे तऽ अपनो सब सीख लेने तब एहने दशा उ यरुण यरुण बौआ जरा सीख लेबै हैं हम अहिना कहै छी सब गोरा के अहाँ सब एको रत्ती नहि लजाउ पढ़ाइ कहियो बूढ़ नहि होइ है जकरा सबके नाम लिखऽ नहि अबैया सब गोरा नाम लिखऽ के सीख लिअ प्रौढ़ शिक्षा कथी कथी बुढ़वा कहि गेलैया हँ। हँ आ मतलब कि कोनो मास्टर लग सीख सकै छी बेटी पुतोहु पढ़ल होतै ओकरोसँ सीख सकै छी हैं आ यदि नहीं पढ़बै नहीं लिखबै तऽ एहने बुढ़बा जेहन हाल होइत आ हम सब बुढ़बा के जेना मार खाइ छी तेनो अहूँ सब थुराइ खाइ हाँ अहूँ के अहूँ के कहै छी अहूँ के चिंता नहीं है करऽ के पेंशन तऽ देबे करतै सरकार लेकिन ओहिसँ पहिले पढ़ि लू हाँ चलू ना तो ना चल आइ नया डिजाइन से बनेबै आ सबके सिखेबै आ सबके देखेबै आइ दही देबै ओहिमे आरो आदमी सब दही नहि दै है लेकिन हम दही देबै हालांकि हमरा लग है कते टाइम लगा देंगे बौआ फीफी जल्दी आओ ना कते टाइम लगै छै जल्दी जल्दी वीडियो खींच के अरे आबै यूट्यूब में छियै। करबै आओ ना ये माइक में हमर व्यूअर सब इंतजार में रहे कि हम कखन वीडियो रखे छियै हाँ। खींच दो ना वीडियो ए वीडियो हाँ आई के टाइम है ओ तो ओ तो ओ तो से खींचो पूरा आबे के चाही की आ टेंशन कैला लै छियै खींचो बढ़िया से की रुकू फोकस मिलवा दू केहन आबे है यो हमर मुंह ठीक आबे करू हाँ करो सब चीज ठीक है ना कर ला आइए से शुरू कर छी हाँ होते ला रेडी एक्शन नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के हम फूलो देवी के तरफ से आइ हम अहाँ सबके लागी यूट्यूब में लेने आयल छी पानी पूरी टन टन अहाँ सब सोचित होबे कि पानी पूरी तो कोई बना सके है लेकिन एहिमे एकटा बात है ई पानी पूरी जे हमर है आइ नया किस्म के जे सब सब गोरा जे खाए है तैसे कनी नया किस्म के अपन एक्सपेरिमेंट कयने छी तेहन किस्म के है तऽ सबसँ पहिले तऽ अहाँ सबके ऑब्वियसली चाही पानी पूरी के पूरी ई मार्केट में मिले है आ तेल में छाना पड़ी है ताहिके बाद अपन घर में बनल पानी जाहिमे हम नेमो जलजीरा नून चाट मसाला गरम मसाला मीट मसाला सब चीज हम धरै छी आ धनिया के पाउडर नमक काला नमक ताहिके बाद आलू के चटनी जाहिमे हम प्याज मिरचाइ आ मर मसाला सब रखने छी एहिमे एक्स्ट्रा है अहाँके दही दही जे मिला देबै तऽ अहाँके टेस्ट एकदम खतरनाक है हमर कहल मानू अहाँ ई ट्राई करू ताहिके बाद देखू के कते मजा आबी तऽ चलू गाइस हम सबसँ पहिले एकटा बना के देखा दै छी सबसँ पहिले तऽ एहिमे आलू भरू जे अहाँ बनैने छी ताहिके बाद कनिका दही धरू देखू गाइस बेसी कथी करै क्वांटिटी छी में गाय नहि भौजी गे पानी पूरी सब बनबै छै दही सब हाँ यूट्यूब वीडियो खींचे छलियै देखी तऽ मुँह नहि चलि आबे हमर तऽ यूट्यूब वीडियो तो खींचै छी तऽ कथी बारे तऽ खींचे छियै तऽ दुनिया के लोक देखतौ नाक टिक कटबै तऽ बड़ नीमन लगै है यौ जाउ यौ अहूँ उएह दुनिया के लोक जकाँ भऽ गेलियै आँय दुनिया में आदमी की की करे तऽ कोनो बात नहि हम अपन हुनर जे देखबै छी आदमी के तऽ कथी भऽ गेलै जे कतबो हुनर रहै है तऽ महिला छै महिला छै तऽ बचि कऽ औरत आदमी आरो जे है से सतर्कता से रहै है हे भगवान तऽ हम कोनो कोनो दोसर आदमी ले जाइ छी कोनो आदमी ले थोड़े जाइ छी ई तऽ मोबाइल से खींचबै कोई हमरा छूहो नहि सकतै खाली हमरा देखते मात्र हम कथी करै छी हमर हुनर कथी है तऽ ओहिसँ कथी होतै कथी हेतै सब गोरा देखतै फेमस होबै यूट्यूब में पैसा एतै हमर घर के खर्चा चलतै बड़ फेमस बनै छै नाक कान कटा कऽ धऽ दिअ साँइ के हे एकटा बात कहि दै छी अहाँके कथी? देवर छी तऽ देवर जकाँ रहू घर वाला नहि बनऽ के कोशिश नहि करू हँ ई की बात भेलै तोरा निमन बात कहली तऽ लागि गेलौ आँत ए, निमन बात अहाँ जे स्टेज पर सबके सामने में हजारों हजारों आदमी के सामने नाचे छी तऽ ओ ऐसे नाक नहि कटै पड़ोसिया छियौ नहि कहबे तऽ नहि टोकबू तोरा। खींचै छियै? हम्म। नहि खींचू ने, ई बात सब खींचलै। एकर मुँह खींचू, एकर मुँह तो ए मारबो हमने। छोड़ दो। हमने छै यूट्यूब पर प्रचार कला बनू एहन मुंह एहन चिकन केहन मानसिकता, केहन हाँ। लो लो मेंटालिटी के आदमी छियै हो अहाँ। हाँ, लो मेंटालिटी करै छ तो। वीडियो अबै है तऽ लोक मुंह झाँपि लै है। कोई देखते तऽ कहत, देखी फलामा के बहू या देखी फलामा के बेटी, फलामा के ए पुतोह। ओते छोट सोच राखबै ना अखन के जमाना में तो कतौ के ना होबै, कह देलियै। हाँ तऽ रह न, घघरी पहिर कर नचैत रह न। तऽ हौ। घघरी पहिर के अहाँ नाचै छियै, हम नहि। अपना घर में कतु कर छै, तू कल आबै छै कतु कर ला। तऽ कर न, दुनू गोरा तेहने छै हरिना गवाही सुगर देल दुनू परा के जंगल के। हम अपन हुनर देखबै छियै, हम दुनिया के देखबै छियै, तऽ कथी भऽ गेलै तऽ? यदि हम झूठ क खराब बात कहने होइयो तऽ हमरा गारि पढ़िए, बुझले? देखू, हम तऽ कहै छी कथी बौआ, अहाँके कोनो हुनर है अहाँ ला, अहूँ देखाउ यूट्यूब में, हम यूट्यूब चैनल खोल दै छी। ये खोल दू एकरो। हमने सेहन कुकरम करला। केहन केहन सोच, छोट सोच के आदमी है। कहाँ दुनू यूट्यूब में देखते तो अथी कुकर्म करते, आ ई हजारों गोरा के सामने इतना घघरी पहन के डांस करते तो बड़ निक। ओहिठाम देखलियै एगो छोड़ा के कोरा में लऽ के नाच करे। कहू तो एहन एहन आदमी के तो छोड़, हटाओ, बनाओ बनाओ, लास्ट पार्ट है ला। एहन कतौ आदमी भेलैया कहने फेमस होबा के लागी लोग यूट्यूब में फल्ला में धरती, दोसर आदमी कहते तऽ लड़ि लीती, लेकिन केना कही गे दैया, गे दैया, बात तऽ सही कहलकै, 1 लाख के बात कहलकै। दू स्टेज पर जाकर नचिते छी आ यदि यूट्यूब में अपन हुनर बना कऽ धऽ दिए आ कहीं फेमस भऽ गेलियै तब तऽ हमर नाम पूरा दुनिया जानतै। की करू, कुछ न फुराइए। भनसा भात कऽ कऽ धरबै तऽ लोक कहतै जे देखी केहन काज करै, कथी हे हुनर, कथी करू। हाँ, सबसँ नीमन बात जाइ छियै एगो आइडिया लगबै छियै आ ओ आइडिया लऽ कऽ देखबै। जाइ छियै, की करू, कुछ नहि फुराइए। हमहूँ आब इज्जत प्रतिष्ठा नहि देखबै, जेहे पेबै सेहे यूट्यूबमे धऽ देबै आ जखने धऽ देबै तऽ अपने फेमस भऽ जेबै। कथी धरू? हाँ, एगो आइडिया, गायके पोसने छी, रुकू, गोरहा पाथि कऽ धरऽ पड़लै। हाँ, भूसा लिया दे, भूसा लिया दे। या आइ हम फेमस होबे करबै। भूसा भऽ गेलै, रुकू, गोबर कनिका पाछ रे पाछ, जाउ आनी जा। गे गे, सबटा तऽ कऽ देबै, आइ वीडियो के बनेतै? जाइ छै छड़ा पिपही के कहै छी। रे पिपही, पिपही छै रे, रे रे बाप, पिपही छै एक दिन में रे। भौजी कते व्यू उठि गेलै। रे पिपही, कथी भेला? सुनै नहि छै? कनिका चल ना भाई हमरा घरे। कैला? एगो काम है, चल ना। कहा ना, कोन काम? जरूरी काम है भाई रे, चल ना। जरूरी? हाँ। कते गेलौ अबरू? हमर भौजी के? हाँ। एक घंटा में गेलै 10,000 व्यू। या तो यार कनिका या ना, मोबाइल लऽ कऽ या। मोबाइल? हाँ। अबै छै, चलो। अइयो चल जे पीठे पर या या या। चला ना। एगो बात कहिया? कथी है? केकरो नहि कहिया ही, हमहूँ कनि गोरहा पाथि कऽ यूट्यूब में रखबै, कनिका मोबाइल चला। यूट्यूब में? हाँ। यूट्यूब में तू रखबा, तोर मुंह देख ले कोई, तब कथी कहता? या की भऽ गेलै? हम नहि सोचने छलियै या वायरल भऽ जेबै भाई रे, तऽ हमरो नाम चलतै। आ हमरा घरे जाके हमर भौजी के कथी कथी कहै छला? हम माफी मांगि लेबै, माफी मांगि लेबै भाई। माफी मांगि ले छ। अइ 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 मालूम छ, हमर भौजी के बहुते ठीक ठीक कमेंट आयल है। हाँ, तऽ हमरो यौते कनिका हमरा यूट्यूब चैनल खोलि कऽ ओ धऽ दिहे हैं। कहै छ तऽ मात्र खोलि देबा, ओना फेर करबा हमरा घर जाके ने तू हो ब्लॉक कर देबा। नहि करबै, हम जाकऽ कहबै जे हँ लाउ, जे सहयोग होतै से हम करबै। ई चलो भा ने। हाँ। तोरा ऊपर से पैसो आउ तो अपने मने। होतै, ले हमरा कर वीडियो कर। ले। ले। आ, एकटा बात करे छियो। हाँ। खराब वर्ड नहीं कह। होतै, ठीक है। हाँ, रुक। हाँ। एक्शन। नमस्कार, सब गोरा के प्रणाम करै छी। देखियौ, आइ हम यहाँ सबके देखाबऽ जा रहल छी एक चिकन के गुण। हमरा मनमे, हमरा देहमे एहन एहन गुण है जे गुण हम परोसै छी अहाँ सबके। सबसे पहले गोरहा बनबऽ वाला वीडियो यहाँ के बीच में है। गोरहा केना बनाओल जाय है, केना साई बेटा के कमाई बचाओल जाय है। गोरहा बनबऽ के लागे यहाँ पहले गाय के पोसू, नीमन से खियाओ पियाओ, एक छीटा हगाओ, ओकरा हगल के उठा के गोबर धरू, वो न भूसा लाओ, खर लाओ, एगो ई डंटा लिया, डंटा के ये तक धरू आ तब तब देख गो, गो, गोबर देखा ना है। हे ले। एकरा एना कऽ कऽ पहिले पसारल जाइ है गाज। हेलो गाज, यहाँ सब मन में दुख नहीं करब, जकरा जे हुनर है से धरे है गाज। हमर वाला घर के जतेक भी देखै छियै सब चीज हमरे किरदानी है, हम ही गाय पोसने छियै। दिन में 4 बाजी 5 बाजी खाइ आ खा खा कऽ 3-3 छिट्टा हो गई आ ओकरा हम गोरहा बनबै छियै, वही गोरहा सब भनसा करै छियै गाज। गोरहा के खाना खेला से देह में ताकत अबै है, चाउर दालि में स्वाद बढ़े है। यहाँ के कहै छी अहूँ अपना घर दुआर में गोरहा जरन काठी से खाना बनाओ। देखियौ कनिका देखा दे, नहीं देखा दे। हैं एकरा गोबर के एना कऽ कऽ पहिले धरऽ पड़ै है, एकरा ऐसा चपकारि के एना कऽ ठोकऽ पड़ै है, एकरा मिलाबऽ पड़ै है गाज। कथी भेल? हाँ? तू खाली गाज गाज के कहै छ, देखता कथी कहता है तो तोरो भौजी गाज कहै छलौआ। तो हमर भौजी एक बाजी कहे गाज आ तू कहै छ ए, ए। गाज गाज। अच्छा गाज ले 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 ले। कनी निमन से कर। हाँ। एक्शन। तऽ ले एक बाजी गाज, एके बाजी कहै छी गाज। देखियौ एकरा कोचा, एकरा कोचा दऽ देलियै गाज, एके बाजी गाज। हाँ एकरा एना कऽ कऽ कोचा ई धरऽ पड़ै है खर पतार के, एहिमे से लऽ कऽ घास भूसा जकरा जे है से धरऽ पड़ै है। एना करू एकरा गाज, एना उनटाउ, एके बाजी गाज। हाँ एकरा एना, हाँ एकरा एना। हाँ देखियौ गाज, ई तैयारी भऽ गेलै हमरा सबके गोरहा। ई गोरहा सुखा के हम अहाँ सब चूल्ही में जरबै छियै। एकरा हम सब ई डंटा जे देखेलियै तो कैला चकवाइ छै। कहै छी हमरा बुझाइ डंटा देखबै छ। नहि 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 वीडियो देखियौ, ई डंटा जे देखबै छियै ई डंटा एगो पैना है गाज। जखन गोरहा के पाँति पर धरै है तऽ एना के धरै है। मौसम खराब है ताहि लऽ कऽ गोरहा अखनी नहि है, अहाँके आइडिया दै छी। एकरा गाज एना के लगाउ, एकरा एना के उठाउ, तर ने एकरा लगाउ, तब एहि पर चढ़ाउ। देखियौ गाज, हाँ आब एकरा एहि सहायता से एना के उठाउ। तैयार हो गया गोरहा। आ ये गोरहा गाज यहाँ सब देखियो, घर में चूल्ही पर भनसा बनाओ, गैस चूल्हा सब छोड़ू, साई बेटा के कमाई जाय है। आ देखियो वही के खेनाइ जे खेबै तऽ एकदम टेस्टी, ओहन टेस्टी तऽ फूलो बनेबो ने करी ओहने टेस्टी। देखियो गाज, ई तैयारी भऽ गेलै गोरहा। उठि कऽ ठाढ़ हो। हाँ ई गोरहा लऽ कऽ हम यहाँ जतऽ रौदा उगै है सूरज भगवान ताहिके साइडमे कातमे जाकऽ जे है से कात करोटमे गोरहाके हमसब सुखबै छियै। अब अबै छी। हाँ देखियौ ने भौजी। कथी करै छी यौ? अहाँके देखलियै ने पानी पूरी सब बनबै। हाँ। तऽ हमरो मन केलक जे हमहूँ कनि यूट्यूबमे धरिती, तऽ हमर गुण है आब भनसा भात तऽ सब धरी, तऽ गोरहा पाति कऽ धेली। आई तऽ अहाँ हमरा दूसै छलियै, दुनिया भर के बात कहलियै, अपने करऽ लगलियै। नहि हम सोचलियै यऽ सही बात है, दोसर रहितै तऽ हम ओकरा झोंट पकड़ि लितियै, लेकिन अहाँ निमन बात कहलियै। ये स्टेज पर नचै छी, ककरो बिलौकी मांगऽ जाइ है, गाँव घर में बियाह होय तऽ डीजे पर मौगी आर एना एना करै, हाँ। आ अपन हुनर के घर में दबबै। ठीक सोचलियै बौआ अहाँ। हाँ। हम कोनो एहि के खिलाफ थोड़े छी, हम अपने बनबै छियै। हाँ। देखू सबके नहीं होय है गोरा पाथल, हाँ। अहाँ के ई गुण है तब ना अहाँ देखेबै, सब थोड़े देखा सकतै। हाँ सही बात है। हाँ। हाँ तऽ सुनि लियौ गाइज, जते हम दुनू गोरा देर भज मिल कऽ एहि बाजी तऽ गोरहा पाति कऽ देखेलियै। हाँ। अहिना हमरा सब संगे जुड़ल रहब तऽ हमसब चूल्ही पारि कऽ सेहो देखाय। हाँ इनका बहुत नीक अबै है। अहाँ सब हमरा चिन्हबे करै छी, फूलो देवी हमर यूट्यूब चैनल में खाना वाला वीडियो बनबै छी, नया नया हाँ। एक्सपेरिमेंट कऽ के। हाँ। तऽ ई हमर देवर है, एक अहाँ के नाम कथी रखने छी? लडुआ। लडुआ। लडुआ, लडुआ के चैनल के सेहो सब्सक्राइब कर देब। हाँ, लडुआ नाम लिखबै तऽ अपने मुने चलि आयत। हाँ। आ तकरा बाद यहाँ के चूल्ही वाला वीडियो सेहो देखबै। हाँ तऽ सब गोरा हमरा सबके सपोर्ट करू ने। नीचा राखू, केना रखै छी सेहो देखा दे ना। देखियौ गाइज, ये घूम एके बाजी गाइज कहलियै। हाँ, हाँ। हाँ एकरा देखियौ, साथी एकरा सब, एना साथी काका सब। धरै है साथी सब। हाँ। साथी सब ई पेना के हटाबऽ पड़ै है, ई पेना के आ एकरा एना काका मुँह दिअ पड़ै है, तब एकरा सीधा कऽ के एना कऽ मुँह दिअ पड़ै। भऽ गेलै तैयारी गोरहा। हाँ। नमस्कार। नमस्कार। भऽ गेलै आब। उठू आब एनाहिते जे जे अहाँके हुनर है ने सब अहाँ यूट्यूब पर राखब, जनता सब देखते, अहाँके पब्लिक सब अहाँके पसंद करतै। हाँ, तऽ हमरा लगमे हुनर के कमी नहीं। से। एक दिना चूल्ही बना लेबै, एक दिना चूल्हा पटा ठोकि लेबै। हाँ। हाँ, आ एक दिना जे चाउर फटकि लेबै, सबटा बड चीज नीक कऽ है। देबै। आ एकटा बात अहूँ सबके कहै छियै, अहूँ सब ले यदि कोनो हुनर है, कोनो गुण है, तऽ घर में ओ चार दीवारी के अंदर में छुपा के नहीं राखू। बाहर लाओ, यूट्यूब में रखू, सोशल मीडिया में रखू, दुनिया के देखाओ कि अहाँ सब कते गुणवान छियै से। हाँ, आ जे जे हमरा खाना के प्रकार होतै सब हम एकरा अहाँके सिखा देब। आ जे होतै। हमरा अबै है हाँ। तऽ हम जे करबै तऽ लोक कहतै देखी ने ई भऽ कऽ करै है। लोक सब बड़ खराब है आइ से काल्हि। बात नहीं है, लड़का हो लड़की हो कोई हो। जकरा जे अभी से देखाबो। तऽ चल तऽ। ले चल चल। हाँ, हाथ धो ले, चल। कनिका हाथ धो लै छी। हट। कतऽ ततऽ सब झगड़ा लड़ाइ रौदा जे होइ छै चानी पर चलि गेलै, भूखो लागि गेलै। जाइ छै खाना उना बनेने होतै तऽ खा लेबै आ तब फेर दोकान पर चलि। दोकान पर कते काले बैठिएगा या बहरे से बहरे जीजा, आ बहरे से बहरे जीजा अइह ससुरारी, दीदिया हई के बारी सुतल देबा गोर थारी, दीदिया हई के बारी या बहरे से बहरे। आँय? चलि एलियै? जतैया गे। कथी भेलै? भूखे पेट में बिलाइ कुदैया आ अखरी ल लेबा लगबै छै, तेबा करै छै। हे, तऽ अपन बिलाइ के शांत कलू, बुझलियै? आ तो खाली 12 बजे अटका चढ़ेबे बीरबल के खिचड़ी, मारते मारते हम तोरा सीधा कर। है, हमरा दोसर काम नहीं है, भैंसी के क्या देखतै? कहते अगर भैंसी के देखते भूखले पेट तो छै हैं, खा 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 त मोट भेल जाइ छै गे, खा खा खा। कह देलियै हम ये माटी हाथे मारबै। माटी हाथे तो मार। नहि। आ लोक जे थूक देतौ तब? हाँ, हमर मुँह कते थूक दान है से थूक देतै तो। देखले दिमाग जे सनकल त मारते मारते हम छत्थर जकाँ हम ढीला कऽ देब से कहि दै छियै। हाँ, आ हमर जे दिमाग सनकलै ना तऽ मुड़ी एमहर के ओमहर कऽ देबै। तो हमरा मारबे? तऽ नहि। घर वाला के मारबे? ए, अहाँ घर वाली के मारबै आ घर वाली मुँह तकतै। यो कोन के निर्लज्जी छै गे, लाज शरम सब धोखा छै खा गेल। आँय? अहाँ देखबै। देखबै कथी? अहाँ देखबै। दोकान पर हम बैठल बैठल हमरा जे है से भूख लागल, एलियै तऽ लेबा लगबै या बाप के मूरी। हमरा घर में दोसर काम नहीं है, अहाँ के खाली दुकान में बैठ के आदमी और के मुंह देखा के काम है। मुंह देखै तऽ छियै? नहि। मुंह के माय गे। मुंह मुंह देखै छियै? जतै गे। चाहिए देबै हम कहि देलियै। तोरा हाथ ने कुटी ने फुटि गेलौ, तोरा हाथ ने बाजार ने गिर पड़ला। हमर हाथ में। हाँ? हमर हाथ में। हाँ, तो देखबै मारबौ अखन ते हम। देखबी? खाना बना हो कि ने बनल? तू देखबी? हाँ देखबै। देखबी? हाँ देखबै। ले, ले। क्या दैया गे, क्या माय, क्या माय के निकल ने निकले हे देख गे। ले, बड़ा कथी देखा तो देखा तो देख ले। अब ओहने कहि दे रही। जाइब गे। तो कम से कम खाली मारते रहै है। एकर बाप के नौकर छियै जेना। आँय, ई अतै तऽ 56 व्यंजन परोस के देबै हम एकरा। के निकाल दा गे, के मर जा के दैया गे, हे क्या कत गेले गे, देखी गे, हे के निकाल दा गे। कतऽ छियै, कतऽ छै, निकाल ना अपने। एकरा कत बोजै छै, निकाल दा गे दैया गे, कैसी गेलो बुरी। आँय? आहा। नहीं निकले है। के कहाँ निकले हो गए? गो my, गो my, केहन हाथ में बज्जर गिरल हो, दम नहीं हो निकाल सके। हटू, हम निकालै छी। गे my गे, गे my गे, या निकालो ना। कहाँ निकले हो? के निकाल गे। नहीं निकले है यो। अब आओ गे my गे, केना निकालबे? हो ना हो मारा। आहा। ये, निकालो ना। निकाल ना, निकाल। गे my गे, ये निकालो ना। गे my गे, ये नहीं निकले है, कथी करिए? ये निकालो ना। ये my गे, ये उठो ना। निकलियो त ककरो बजाना गे। ककरा बजाइए? ककरो देखी ना रोड पर त एक हम ना। ये भाई, ये रुको, हम बजाइ लेने आबै छी। बाबा या भगवान, या भगवान, कर दे कर दे बाबा। आगा दैया, आगा दैया, आगा भाई को की के आर भ गेल गे। आगा या तोरा भाई के कालियो कत गेले, कतौ नहीं देखाई। जहिया से छोरी आहा गइलु डीली, पिया बामोरा तोर दिली। आर वो कहिया ई जा सब। ये बाबा। हाँ। ये पीपी बाबा, कतऽ छियै? हैया तऽ ई जा फेकै छियै घर में। ये सुनू ना। कथी? चलू तनी हमर घरे जल्दी। हमरा ईटा बहुते फेंके के है, नहीं तऽ मारते। फेंक लेम ना पहिले हमर घर वाला के जान अथी में आइ त चलू ना पहिले। कथी में आलते है? ए, हमरा बुते हमर घर वाला के मुड़ी में हंडी घुसी आ गेलै ना, उ निकलबे नहीं करे है, कतनो करै छी त। ए, ऊ तऽ हमर बाएं हाथ के खेल है। है ना? हाँ। चलू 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 ना जल्दी, चलू ना ये। चले चलो, रास्ता से चलू ना। क्या मागे? कोई चल ना जल्दी, हमर घर वाला फैर जतै। तो चल, मर जते तऽ हमरा ते एसपी पे ला जबै। ये गोर लागै छी, माफ करू, चलू तो ना अस्सी जल्दी। तक चलू के किना। चलू ना, ये मर गेल हमर घर वाला, चलू ना ये। धीरे चलू ना, अते जल्दी तो प्लेन छूटे है। या देखो ना कथी भऽ गेलै, देखो ना, छुटबे नहीं करे है। छूटबे नहीं करे है। ये आइ कतऽ छै गे? नहि कुछो नहि सुनाइ। ये नहीं सुनै छियै? कतऽ छै? हाथ दे ना गे। गे, एते छोट केना भऽ गेलै तू गे? हो, तोर घर वाली छोट नहीं वाला, हम छे पीपी। अरे भाई रे भाई। पीपी के लेने आयल छी अहाँ के लागे। अरे भाई रे भाई। हाँ। अरे कुछो कर ना रे भाई। रुको ना, कर छे एगो आइडिया लगवा दाना। करू ना जल्दी, मर जेतै तहन करबै। ये चिंता नहीं करू, सोचे है। तोरा तऽ बजर गिरे जे करबो। ले कनी अथी तरह, 1 2 3। हाँ, दम लगा छै जोरे, तू अपन गी अपने गिरे छै। गदैया गदैया। ये उ त कंठ में हा। हाँ। ओ ये का तही में अटक गेले। तऽ केना निकलतै? एना करू, एगो उपाय कहै छी। हमरा घर एगो बिलाइ आयल रहे। हाँ। ओकर घेट लोटे में फंसि गेल कि घेट काटि देलियै, निकालि देलियै। तऽ एनाहिते करू, भैया के घेट काटि दू आ हंडी ऊपर से निकालि दू आ तब फेर घेट के जोड़ि देब। हाँ, ओ अथी पुतला है ना, पुतला तऽ जोड़ा जेतै, मारबै ने एके तो। अरे चरवा टोनकी वाला रे, केहन बुझ सिखबै छी रे? गे माय, गे माय, गे मौगी हमरा मारि देत। कुछो करू ना जल्दी। ना भौजी। आँय? अहाँ अगाड़ी जाओ। हाँ। ओकर भैया के दुनू हाथ पकड़ू तऽ। दुनू हाथ पकड़ के कथी हाँ, करबै? ओनहर में आ तानब, हम एनहर में अथी करबै ऊपर, तब एकटा उठेबै। तऽ निकलि जेतै? हाँ, तब निकलि गे जेतै। माय, गे माय, तानबै कथी, उखाड़ि देबै हम। अरे भाई देखिए, हम हाँ। चिरा नहीं जाए। ये हाथ दू ना, हाथ दुनू हाथ दू। हाँ, दियौ देखो ना, दुनू हाथ। एके बाजी में उखाड़ि देतै केना। ला मारि दिए गे। ला। ले, 1 2 3। केहन ई आइडिया दे है? उठो। ये आइडिया नहीं काम लै वाला। गे। कथी करबै? गे, हम जानै छौ, तू हमरा मारा देबे गे। ये जानि बुझ के नहीं करै छी। के कहने छलै भोरे भोरे झगड़ा करेला? अब तोरा के कहल को हमरा मुड़ी में हंडी बैठावला? पीठ में पैठा गेलै तऽ कथी करू तऽ? गे माय गे। भौजी। आँय? अहाँ दिमाग नहीं लगौलिए। हाथ कली पकड़ा तऽ हाथ मात्रे पकड़लिए, छाती पर लात दऽ के तब हाथ पकड़े के चाही ने। तऽ से बात कहली अहाँ हमरा की लिए? तऽ कनिका अहूँ दिमाग लगा लू ना। दिमाग रहती तऽ अखरे जरा बियाह करती। लो हाथ लो। ये ऐ बाजी, ऐ बाजी निकले जतै। आ हमहूँ एहि साइड से लात दै छियै, निकाले के रहबै। ला, एना कके दियो। छाती पर लात दियौ, छाती पर। गे माय के, घर वाला है, केना छाती पर हाथ दिए? तऽ यहाँ में घर वाला तर वाला नहीं बुझू है, यहाँ में बुझू दुश्मने है। दुश्मन है? हाँ। तो ले। हाँ, बुझू दुश्मन है। ले। जय बजरंग बली। ले, जय बजरंग बली की जय। निकल गेलै। गे माय गे, ये जिंदा छी आय, गई ओते चिकन सब फेसियल करै ने चलिया गे, पूरा मुँह कान बर्बाद कऽ देलक। निकल तऽ गेलै ना। चढ़िया करे कम करे जी, खा लेबो से कोई दै छियौ। खा ले ना। हे बौआ हे बहुत बहुत धन्यवाद अहाँ निकाल ला हमरा खाना चढ़ाबऽ जाय के है हम जाइ छियै भात चढ़ाबऽ ला भात चढ़ो या दालि चढ़ो हम नहि खैबो आये हमर हंडी जे अहाँके मुड़ी में लटकले रहि जेतै तऽ हम खाना कथी में बनैतियै आय आइ गे तोरा हंडी के ओते टेंशन हो आ इमहर घर वाला मरि जितो से बड़ निमन कोन ढंग के ताहि दुआरे हंडी पसेने छली हरदम खाली मारते रहे फेरो हम हंडी पसा देब हम गे भाई गे माँ हंडी एकटा पैसा भी छोड़ा के हम नहि पैसा अबै छी हां भन्ने भेलै आब जखन तखन झगड़ा करते तऽ हंडिये देखा के डरेबै देखे न तो हंडी देखा के तै घरे बाप माय के खूब के उधार करबै ओ तू अपने से झगड़ा करे कर छे घर में अब मारबो के नहीं या के यार ये अनबुद्धि के दिल का गर्दन काट दिया लागी ई एगो बात बुझ ले हमरा झोक पवन एला त काट देबो कहियो हमरा हमरा नहीं देखबा ही तो हमरा घर में बिलाई आल त काटे देने रहिए तो ना काट दिया ही चढ़वा कहीं बाप रे बा, एक किसान पूरा सूख गेलै आबऽ के टाइम में गेलै से एक किसान सूखले है नहीं आई दुनू दिशा सूखऽ के चाही के दिना सूखल है। तो कोई आग ही नहीं दे है ठीक है एकरा सबके ओ कथी कीड़ा लागि गेलै जमा गे आइए अहाँ ये कथी करै छियै जमा गे चिपरी पलटाबै एलियै दिमाग नहीं है भैया कन छला त नहीं आवे लगी सारा लगन त नहीं सुनले कैला नहीं एतै भूत प्रेत रहे है दोपहर के टाइम में चलू ना हे भाग दिमाग नहीं है जमा गे हे साचे कहै छियै चलू ना हे कुछ नहीं होय है त काम कराइए देखिए त कते सारा सब आदमी सबके जरैने है ओ त जरि गेल है त केना ओइसे कथी डराय के है त ओतऽ भूत रहे है है भूत के बो जाओ ओतऽ से नहीं जा तो हम जाइ छी हमरा नहीं मरऽ के भूत लग हाँ हाँ जाओ जाओ दीदी गेल छल चिपरी लाबो चिपरी कहाँ है दीदी कहाँ है चिपरी दीदी कुछ पूछे छियै कथी भेलै गे मागी कथी भेल दीदी गे मागी काला मारै छै हमरा कथी भेल अहाँके कथी भेलै कथी भेलै दीदी हमरा मारने जाय कबो नहीं आगे बढ़ी। कोन एकरा गै एकरा कैला मारै छै कनिया बहुरिया के हमर तनुआ ला धिया पुता के खाली चाल कर कथी भेलै हैं ए ना कोइला केस बान्हि लोक लै है कि ओहिना रहे पूरा दुर्गा रूप बाना कथी भेलै एकरा गे ए कथी भेलै कथी भेलै हैं गेल छलै चिपरी अथी करे लागी कब तमर घटका ने गया भैया गया भैया गया एकरा लाग गेलो मनुष्य देवा देह पर एकरा हाथ पैर बड़ कथी करिए कथी करिए ए एकरा कहुना के यहाँ रहू एतऽ अब एकरा हम जाइ छियै कहला पुजानी हमरा मारि देतै बड़ी खान से नहीं मारतै नहीं मारतै क्या गोर लागत छियौ गे गे परे हो जा ए ए, हम जाइ छियै धामी के भैया जा भाई जा भाई माय गे माय गे भूत लगल गे गे हमरा घर में कहै छलियै ओकरा नहि जो मरघटिया नहि जो मरघटिया धऽ लेलकै ओकरा भूत अब धामी के कह जाइ छै धामी घरे होतै कि नहि होतै ताबत काल तक सब प्राणी के चकरा चूर कऽ देतै खा कऽ गे सब माय गे बताही माय। गया ओ कतऽ गेला ओ ओ कतऽ गेला ओ कथी भेलै के छै बाबा ओ बाबा ओ बचाबा ओ ओ बचाबा कथी भेलै ओ हमरा घर में बड़का भूत लागि गेलै हमरा घर वाली के केकरा लगलो घर में घर वाली के लागि गेलै आ गेल छलैया बरघटिया रे चिपरी उल्टावा पुल्टावा धऽ लेलकै कनिका बचाबा गोर तऽ लगै बचवा छै चल ना पहिले रे ओहि मरघटिया में हँ ओहि बरघटिया रे गेल ए, ओहि मरघटिया में का पांच गो भूत के अपना नीम गाछ में बांध के रखले छी बुझली ने भाई के भाई ओकरो पकड़ के बांधि दह ओ बड़ लोग के हैरान करे है अखनी पूरा तांडव करे है अभी घरे मरघटिया में एक एक गो भूत छूटल छै सबके हैरान करे कनिका चला या कनिका चला या काका या गोर लगै छी तो चल चला गदैया गदैया ओ काका ओ काका ना हो जल्दी से चला ना हो आ, गदैया चल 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 ना ओ दौड़ के चला ना हो तऽ हमर जते टांग टांग है ततने चलबै ने ऐसा तू कहले धर पर आके चला ना हो तऽ तोहर नम्बर टांग तोय द्वार तो तऽ बेसी चलै छी गदैया गदैया आगे सबके मारि देने होते हो ए, नहीं मार ना हमरा होते नहीं ना मार चला ना दौड़ के फेर होना नहीं कर लडुआ घुमि जेबो बेटा दौड़ के चला ना हो चला ना हो। फेर घुमि जेबो ले देख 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 ले, ओ, ले आब। या गोर लग गोर लग गोर लग तऽ फेर से ओना करबिया नहीं दौड़ के चला ना सबके मारि देते सब चल, ने चल। छोटकी के चल हमरा छोड़ दे हम जाइ छियौ हमरा रोक ले तू गोर मत यार ते मत तोरा हमरा रोक ले हमरा रोक ले हमरा छोड़ दे हम जाइ छी हम नहीं कुछ करबे हम जाइ छी ओते केना थकले छियै देखो ना करिया के मारे मार मारल गई हो एकरा? हाँ। केस तऽ पूरा फल कर ले आ तब तो एकरा पूरा के छी ना हमरा मार देल के डाक भी तोड़ देल के छी आ वना नहीं बचतो हम महाराज गबै छियै तो डांस कर रहा तो अपना देह पर देवता लावा आ, के छी लडुआ देखी हमरा देख के हंसते ई बुझाय हमर बाप चलि एलै हाँ। वना नहीं ए, लडुआ भूत चलि गेलौ भूत गेलै या कि तोरा घुम पिटल का त खसला हम कहले भूत के बुझा चारू साइड गिड़गिड़ा के फेंक देलिए पानी गिर पड़ली कनिया कनिया कनि साइड हुआ वरना नहीं है बड़ा खसगर भूत पकड़ने है हम महाराज गबै छी आ तो कनिका अपना देह पर देवता आना वही नजर से देख ला हे कनिया तोरा कान कनिया, बैठे ला। बैठ ए, बैठ बैठ हाँ बैठ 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 महाराज पर नचते आले हे चूड़ा दे बहुदाही दे बहु दे बहु गुरा के ढे लागे तू भूतानी गई देवी लगा ले हो मोरे पाली बार गए भूतानी गई देवी आया चाहे राजा देव गेला बारी पानी आप भक्ति सिद्ध होता हो जना मरा लिया ते ना भक्ता संगे खेला हाँ, हाँ, हाँ। कन्या तू वैसा चल जा तू नहीं जेबे मारे भूत लागल चलबे करबा कि ओकरा धारबा ए ओ भट्टा महाराज साखी रही हा हाँ हाँ दीनानाथ कते दीनानाथ के गोहारे छावत आइले फूल बहु धना हाँ तू पहले महाराजा ए, खाली महाराज सुते आ पूरी या तरकारी हौ दीनानाथ देलिया तोरा भोग आए हे हे पेट नहीं नहीं भरल ई ना है क्यों ढंग के भगता है सांप जकाँ नोचै। हमरा डरे देह थर थर कांपैया आ एकरा कहै छै फूल बुबुत के नाचै ला। तू कत्ता से आयल छी बोल बोल कत्ता से आयल छी बोल चुड़ैल तू कत्ता से आयल छी बम बम भोले कैलाशपति दस मुना आयल जब छुआ आ, कोन ढंग के छा तो कथी वाला तो तो ओकरा छह मुंडा पाँच मुंडा 10 मुंडा करे छा जल्दी से भगावे ना तू कत्ता से आयल छी बोल तोरा घर से आयल छी ये को लतरा धामी है गांव के इज्जत बचावा भूत महाराज की धामी केहन लागला आय की बात भूत छे कि कथी फूला देवी छियै फूला देवी रे धामी माने गोर लगे छै गोर ले तो सीता। तो ही छलाहा जे भूत के 1 मिनट में भगा देल हे भगवान है हमरा भूत तूत नहीं लागल छलै तऽ हम लगुआ। तऽ हम तऽ नाटक करै छल तोरा सबके ठकै छलियौ नाटक? हमरा तऽ थप्पड़ मारलकै तऽ कथी वो ये सारा है वो ये आदमी के डहने है वो ये नाइचे वो ये भूत लग गेल हमरा भैया कहना है बेचारा उ सब तो अपन बांध के रहने जगह पर रहने है उ सब तो जरले तो देवता भ गेलै कथी के भूत कथी के प्रेत कथी के लाल भऽ गेलै पूरा गवा तोरा जखन ई चीज कह के छलौ तऽ निमन मन से कहिते बढ़िया से थुरि देले ह नीमन मन से कते दिन कहलिए अहाँ हमरा ओहि बात के लागी ओहि दिन थुरलिए उ सारा पर नहीं जो मरघटिया पर नहीं जो कथी है उ सब तो देवता है कथी करते उ आय आ ई जे धाम झूठे के बाबा बोले 10 मुंडिया स्वाहा थू थू कथी है ई सब है ना ई सब ये आदमी सब ठके वाला आदमी सब है बुझलिए के अनहर मुंह झरका कहने 5 गो भूत के बढ़ने अपना मुंह में हम कहै छलै हमरा से विश्वास नहि भैये जबरदस्ती केलकै से तऽ देखै छ- अहाँके कथी मेन तऽ यहाँ हमरा रोकै छलियै आय चलू ने देखा दै छी राति के 12 बजे जाके आय ओ कहै छलै जे 5 गो भूत के बन्हने छियै से कहै ए, ई हाँ ई तऽ है ई तऽ ठकरवा है यदि ई बनिया धामी अथी ओरिजिनल धामी रहती ना तऽ हमरा छूते पता लागि जेतै हमर देह में छूते कि एकरा भूत नहीं लागल है ई बात ठीक आँय? दीदी, हाँ। एकरा पर हमरा पहिले से सबके ठकि ठकि के पैसा ये छै है सुनू ना हम ओरिजिनलो धामी देखने छियै दुनिया में सही में वही है वही है लेकिन ओकरा सबके आँखे से पता लगा लै है कतऽ की चलै है नहीं। आ ई तऽ खेला लगलै या हमरा से झूठो झूठे के आँय यह ना ठक गाँव में यह ना ठक ये काम छोड़ करै दे छै छोड़ दे आब आँय? बुझि गेलै पकड़ा गेलै चोर पकड़ा जाए तऽ अपन गलती कबूल करिए हम कहै छै ई सब अंधविश्वास है तऽ नहि। हाँ? पवन बसात चीज है झूठ फूस के चक्कर में लोक जे है से ओहि मुँहे नहि जतै एना नहि करतै ई हमरा से बड़का गलती भऽ गेलै हमरा तऽ नहि। मन में छल जे आदमी के जाते ही तारे ही भऽ सके लागि जाय ते से बात नहि उ सब तऽ आरो देवता भगवान भऽ जाइ है गोर ओकरा लगै सबके छियो कोन दोष? भगवान गोर लगै छियो कहियो भी उ मरल आदमी पे कलंक कहियो नहीं दियो कि उ भूत बनाई है चुड़ैल बनाई या तो उ सब कुछ नहीं अंधविश्वास है हाँ हाँ। तऽ अहूँ सब अंधविश्वास में नहीं जाओ अपना आप पर विश्वास करू हाँ आ झूठ फूस के चीज में नहीं टाइम के बर्बाद करू एकदम। आ मजा से जे छै सबगोटा अहिना एंजॉय करू बैसल रहू हमर सबके कॉमेडी देखैत रहू जँ नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब सब्सक्राइब करब शेयर करब कमेंट करब और सब्सक्राइब के बगल में बेल घंटी है तो ओकरा जरूर क्लिक कर देब एके बेर बेल घंटी के ऑल कऽ देबै अपने सब आ एते कहैत नमस्कार एगो कहलक तेहन बेटा जे हर चीजमे परेशान कऽ के धऽ देने यऽ आइ 10 दिन छै ओकर विवाह खातिर हम कतऽ कतऽ लड़की नहि देखलियै लड़कीवला सब आबै छै आ देखै छै आ सभटा घुरिके चलि जाइ छै ककरो पसन्द नहि पड़ै छै आब हम कतऽसँ ई बुढ़ारीमे एकरा हम की कऽ दियै कह नहि जानि की लिखल छै छौड़ाके नसीबमे है आँय? तैयारी भऽ गेल देख मरी की केले तू रू बेतैया की केला हम तोरा फुर्सत नहीं देबा से कहि दै छियै चुपचाप चल अरे बौआ हम और बात केने छियौ तोहर मौसो के फोन केने रहियो तोहर मामो के कहने छियौ बुझला ने हाँ। चारू दिशा हम समाज पठा देने छियै कतौ हेतै तऽ कहतै ओकरा सब बुते नहीं होतै जखन बाप के अपना बेटा के बियाह करबा के नहीं औकात है तऽ मामा आ पिउसा कतऽ गेलै ओ सब नहीं हमरा चाही बौआ रो ई शादी विवाह खेल नहि छियै बुझली ने खराब सब किछु घर नहि घर बार सब देख के बात होइ छै बुझली कि नहि बात विचार कऽ के शादी होइ छै हमर घर खराब है शीशे शीशा लगौने छी हैं आ तो घास के लऽ कऽ पड़ल छै एक बाजी हम जखने बिका गेलियै ने आ बियाह दान भऽ गेलै तऽ घास के यूं के यूं कुटी काटि देलियै। चल बौआ चल घासे टा के बात नहि छै रे चल ना तो तो कथी तैयार हेबा तोरा सब बुढ़ में बियाह करऽ के लड़की वाला सब पसंद नहि करे है नहीं करे है काम। कपड़ो सब चेंज करबही तब ने कतैया के कपड़ा खराब है लुंगी खोलि कऽ धऽ लेने छियै चौपेट देलियै तोरा छै तऽ हम कहियो नहि सकबो तू सब दिन एहने रहबा सर आ देखला शुभ काज में जे अशुभ बात बजला तऽ थुथना झाड़ि देबा चुप चक्कर में हमरा सब किछु ने कहते चुपे चापे हमर बड़ाई कर आ हमरा जे से जल्दी से जखने बियाह भेल ने कि खट दबर हम सुधरि जेबा चिंता नहीं कर एको बात कही कि भदबरिया में के तोहर से बियाह करतो रे देखी तऽ भदबरिया में मंडिल में कऽ लेबै भगवान करो नहीं भेटो कतो जब मार के मुँह सुला के चुपे बचा बुझली हम एक बौआ सुनत आँय कथी कहै छ कहै छलियै हाँ जे ई हमर बेटा तोरा पसन्द छ आय हो कन को लाज नहीं होइया आय बूढ़ में एहन बात करै छौ तोरा मुंह में बजर कला ने गिर पड़ल आय कोहटी कला ने गिर पड़ल आय नहीं देखै छ आय कि बियाह भेल आंख में रतौनी है शादीशुदा औरत के जे तू कहै छ हमर बेटा पसंद हो कोहटी फुटता तोरा बात सुन- कोहटी बात- कथी बात सुनते आय तू अपन मतार बहन से करा देना आय मतार बहन के जाके पूछे ना हमर बेटा पसंद हो बौआ, बात- हमर छोरा पसंद हो बौआ बात सुन हम दोसर बात कहलियै तू गलत सोचि लेलह कथी दोसर बात कहला हमर कहै के मतलब जे छौड़ा खातिर हम लड़की खोजि रहल छियै तऽ ई देखऽ मे केहन छै जे कतौ लड़की छै कि नहि ताहि दुआरे पूछै छियै तू तऽ हमरा गाड़ी से लूटि लेलह तो ओना कहना त कहै छै हमर बेटा पसंद है शादीशुदा लड़की से पूछबे त चप्पल नहीं खेबा जूता नहीं खेबा वएह भऽ गेलै तोहर बड़ जूता चप्पल बड़ भारी छौ एहन बात नहि कह पूछा कथी पूछै छ वएह कहलियै जे छौड़ा हमर नीक छै कि नहि देखऽ मे सुन्दर छै ने हां बड़ सुंदर है ना लड़की भेट जेतै ने हां भेट त जतै वएह रो भऽ जेतौ बियाह पसंद भेली ना पसंद त छी ना ना जे करै छी त हमरा नहीं केना देखियौ एतऽ एनी आब एतऽ एनी रे बौआ। बतिया छी ने पसीन भऽ गेलै तऽ कहले हां हां कौन देखियौ हमरा बियाह करबामे ई बुढ़बाके हाथ पूरा पूरी है हैं जतऽ जाइ ततऽ नहि खोजै हम छी जे बात बोलब सही बोलब अखन मुँह पर मेकअप नहि कयने छै ताहि दुआरे अहाँके कनिका कारी कारी नजर अबैत मेकअप करै छी अहाँ जब कऽ लै छियै कुमकुम सब लगा लै छियै तब तऽ एकदम राम जकाँ सुन्दर हाँ लगै छै। बुढ़बा हाँ एमहर आबऽ पहिले आब की भेल बौआ ई तऽ दिक्कत है लड़की खोजऽ में ई तऽ मतलब लड़का नहीं तऽ टू इन वन है अंदर में एकर लड़का है आ एकर अंदर में लड़की है एना करू एक दोसर से बियाह कर लू अहाँ अपने अंदर अंदर में लड़की खोजे के जरूरत नहीं है तो जना बड़ चिकन छै तोरा में ने आधा मर्दा आधा मौगी है जे तो हमरा कहै छै समझल लबरी को ठीके कहै छै। लबर लबर बजै अरे चुप ना हे कथी चुपते है ओकरा हम अखनी कथी बिगाड़ के लिए यार भऽ गेलै। हैं? चीज बजबे ना तऽ हाँ, तो हमरा ठोका दो तोरा छोड़ दै छियौ ओकर बियाह नहीं हेतै जा तोरा बियाह नहि होतौ तोरा बियाह नहि होतौ मुँह होय, से खौ बात की कही हम के घुसाइए तो हमरा देबौ। कथी में कमी गए कथी में कमी गए हाँ ओकर बियाह नहीं होतौ ओय पहिले यार, कहियो हम ओ कहि कमी। देलियौ एकर बियाह हेतै जकर मुंह चंठ है एकदम आय ई तो टू इन वन पीस है सब तोरा कारण छै की बनल बनल बात खराब कहलियै या तऽ बिगाड़ि देलही ने बात बनल बनल बात तऽ ओ हमरा अंट संट गारि पढ़ऽ लागल तऽ हम छोड़ि दैतियै चुप अखन जे तू एक शब्द नहि बाज बुझली ने एक शब्द नहि बाज जतबे कहै ततबे कर अच्छा ठीक हम चुप एक बात में कहि के चारू भर हमरा बर्बाद करके धऽ देल बुआ सुन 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 कथी कहलियै तोरा गाँव में लड़की नहीं है कोनो शादी विवाह के लेल केकरा लागी या हमर बेटा के लागी है की पढ़ल लिखल बड़ है हमर बउआ सारा चीज जानै नाम छै। कथी है है नाम कथी है नाम रे सारपति ही ना हाँ बुढ़बा बहू करके लऽ के जाइ छौ बियाह करबे ला तऽ गई कोन नजर से तोरा बौका बुझाइ छियै हैं बौक छियै अपना घरमे आ तो सब बेसी रे हमरा फुरमा जे हम की छियै आ नहि छी हम ओ जे हमरा छै के दमता बियाह करतै। भगवान कथी ओ हम जाने के बियाह करतै के बियाह हाँ करतै तऽ कथी बियाह करऽ वाला तऽ लाइल कटी हाँ तऽ लाइन कटी तऽ कैला बोआइ छी लड़की खोजऽ लागी जब हकवानी बउआ चुप ना तोरा हन लबर सट किसन बियाह जान करै जाने छी ने बकवास करै छी हम जाइ छी अपन काम से झूठा के रोकि हाँ, ले तऽ बउआ छोड़ सुनै ना ए सार तोरे करैत ना बियाह का दैया गई अपने कहै है चुप रह अपने कहै है बस है तोरा कहलियो टाइम पर बजे लेकिन बजबे नहीं करे ले ये नाम पूछल के तोरा बजबाक चाही ने ये या बज चल ना लोग काम हमरा तऽ पूरा काम ठीक ठाक देलक आ गोलिया गोलिया गे हो बौआ हो बौआ केकरा कहला आय, आय। हम छियै तोहर तुरिया के बुझला ने यौ कहू ये काका बुझाइए एहि गाम में सब तेहने छै अच्छा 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 हाँ। बगरिया हाँ ई चलतै तेहने ने हाँ, हाँ, हाँ तऽ बगरिया देखू बात ई छै हाँ हमर बेटा बियाह के लेल 10 दिन से हमरा परेशान केने यऽ। 10 दिन से जी। एको बाजी हमरा कहलियै अच्छा अच्छा तऽ हम ओहि दुआरे एलियै घुमैत घुमैत हाँ तऽ हमर बौआ ले कतौ लड़की खोजऽ पड़लै लड़की के कैला टेंशन लै छै मत एगो लड़की हम देखने छियै छै हाँ छै बौआ छै रौ आ लड़की कत जाके मालूम है कते टा के हमरे टाके है एह तब तऽ नहि हेतै चलते तब एक आदमी के तब चोरी बढ़िया होतै। रे ओतबे टा से तू केना करबिही भऽ जेतै तू हँ कह न भऽ जेतै कऽ लेबै हम कऽ लेबै देख तोरा घर में दहेज से घर भर देता हे तो अरे चुप तू बगरिया हाँ। हे, हमरा दहेज नहीं चाही कम से कम जोड़ी मिलबाक चाही ने तोरा टाके देखी जोड़ी नहीं मिल रहल छै ने हे भगवान तू चोरी पर कैला मरै छ काका हो कनिका कोरा में आबता कोरा में कनिका आबता देख ये ना का कनिका कोरा में आ बतिये की खेलिया नहीं खेलिया चोरी भगवान लगबै हे हे रे सर सब दिन बकनैये रहबी तो ओकरा दैया जखनी बतियाई करा दे तखनी बोक लेबै चल ई बियाह नहीं दे चल नहीं हम कर करे ले नहीं हम कर नहीं नहीं निकल बकरिया लड़की वाला बतिया अभी पूछी तोर बियाह टूट गेल नहीं नहीं काका चल, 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 बियाह। बड़ा खराब छौ पर वजह खत्म गुरका तू ही कर दिया हाँ, तो हम तोरा हम घर में नहीं आबत हाँ जा कर चलते चलते एकरा तरवा खियाई या काका हे गोर लगै छै हे हमर बाप कनि मत भरा हो मत भरा हाँ तऽ हमरा के बियाह करा द ओ सामान से हमर घर बा भरतै आ जते तोरा पैसा चाही से हम अब चल अभी चल लड़की देखा रहे झूठ चल चल काका चल चल ए बौआ हमरा छोड़ ने दे ई सब झूठे के कदम पढ़े कोई लिखे पूछतै अंगना में या सुनै छियै हमरा तऽ लाद हइये एकदम रौ बोरल या बैस न आ बाबू कॉपी लीड लाउ न कॉपी लीड बैठ बैठ तो कहियो बाप मातर कहियो स्कूल नहीं पठेलक आ देखियो बेटा पुतोह आइ पढ़ा रहल छै कोन जुग आबि गेलै या न जुग है बाबूजी जे नहीं होय के है से होतै ताहि दुआरे कहै छै लोक के कम से कम दू क्लास पढ़ि ले अपन अकिल ज्ञान रहै छै तऽ बड़ बात छै बौआ। ए बाबूजी यहाँ जे मरब न त ऊपर जाके अपन बाप माता से पूछ लेब कला नहीं पढ़ैली हमरा आ ई कथी करबी रौ आई ई भेलै कापी कापी डॉट ई भेलै लीड डॉट लीड लीड लीड। एहि लऽ कऽ लिखै है पेलसुम जाके हाँ, लिख रौ हमरा सबके जमाना तऽ एते तऽ पार्टी में लिखै छलै तऽ ओ चलि गेलै आ पार्टी कतऽ भेटैए एना ऊ कऽ पा पार्टी के जमाना चल गेलै ऊ पार्टी के जमाना है अखन ए तोरा तऽ खाली बाप भाप पार्टिए देखेने छ सुना ना। आ भोज सुन न विद्यार्थी जकाँ कर न बाबू जकाँ नहि कर न ए मतलब हम विद्यार्थी जकाँ हम सब हाँ। सर सर सर। मा- हम सब मैडम। माहटर छियै माहटर ना ई माहटर हम माहटरनी ए हम विद्यार्थी हाँ विद्यार्थी कथी कहै छियै अरे ओने घुसा नेपाली ने सुन न आय एकरा जे पहिले कख ग घ से पढ़बै छी हाँ नहीं त इंग्लिश में दियौ ना इंग्लिश के कतो साइन चले है हाँ। देश विदेश सब में हाँ बात बस सही कहै छै इंग्लिश। सुन गोल गोल अंडा छोड़ि दे छोड़ि दे आँय? उल्टा पकड़ने है एकरा एना के पकड़ न एना के धर यहाँ के आबै है इंग्लिश इंग्लिश हाँ अरे तऽ रही- तू जब गपास्ती करबी तऽ हमरा कथी ला देती गस्ता कहुना पढ़ा दही ना लिखू ना ये वन्ना नहीं तो एना काका ये हाँ आ पी पी ए ए हमरा ई नहि नीक लगै छै कनि हमरे पढ़ब हम लिख दै बेटा छियै। हमरा बाबू जा दू तीन चारि टा माने लिख दे माने लिख दै छी ला हाँ, सबसे देख। पहले कौन लिख दे एप्पल एप्पल लिख दही ए पी एल ई एप्पल हाँ एप्पल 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 माने माने? चप्पल चप्पल ना चप्पल माने चप्पल, ए, चप्पल। चप्पल चप्पल तोरा हम एप्पल एप्पल मारबो हाँ सीख हाँ लेलकै ये बाबूजी। ये भैया के दे हम कहै छलियै चले हाँ। एप्पल तोरा एप्पल हम चप्पल चप्पल मारबो नहीं चप्पल एप्पल, वाला नहीं एप्पल। इंग्लिश ने बाजा इंग्लिश ने इंग्लिश में हाँ एप्पल एप्पल मार लो एप्पल ले एप्पल है हाँ बी हाँ उ हाँ। एफ येलो बफेलो बफेलो माने बफेलो माने बफेलो माने बफेलो अ, माने न, भालू न भालू भालू आबि गेलै हम सीख लेलियै भालू हाँ। आ पेन पेन हाँ। पी हाँ। ए एन पेन हाँ। पेन माने हम कहियो हम कहिया करिया पेना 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 हाँ पेना पेना होइए हरवाही पेना यहाँ कथी कहै छलै पेन माने पे पेन माने प्रधानो होइ छै रौ न पेन माने गलत है। पेना होइए हमरा सबके सिखै ने भैंसी भैंसी लेकिन अभी भी पढ़ न पढ़ न पढ़ भी भी ई वो ओ सी सी ई ई भैंस भै भैंस गे भैंस कहै ने अरे भैंस हमरे पढ़बै छै हमरा बड़ा हम दिमाग में नहीं गुजरे तोरा ने हटा हमरे भाई देखी गे, तऽ, बाबूजी। तो कते नी कंठस्थ कऽ लै छा लगले से रटि लै छा हमरा नहीं उ समझ में नहीं आबै कई भैंस माने भैंस ये भैंस माने अरे भैंस तऽ हम बुझते छियै तऽ इंग्लिशो सीखऽ पड़लै ने कतौ अमेरिका गेला कतौ गेला ए, इंग्लिश के हाँ। भैंसी के भैंस कहै छै हाँ भैंस हम ई पढ़बो चढ़बो नहीं धोबै बड़े झंझट बुझाइ छै। कैला नहि पढ़बा कह तऽ पाइ वाला बात है जेना पढ़बै आँय सुन तऽ की एना नहि होतै के हाँ एना नहि हेतै जेना स्कूल कैंपस में मास्टर औरी नहीं पढ़ पढ़बै है हाँ हाँ बच्चा जब नहीं पढ़लै तो ओकरा डंडा लके छड़ी लके नहीं मारे है ए। तब उ बुझै है ओना नहीं होतै बुझै बुझाबे के है ना तो तऽ मारऽ पड़तै। लके बैसू ना डराउ ना कनि ओकरा ये डेरा धमका के तब हाँ, ज्ञान हाँ, होतै। तब न हेतै ठीक है ठीक है ये बुझला डराइ देली कैला धतेरी करै छै हमर बुद्धि नहि हेतौ देख तोरा पढ़ काल में हम सब जे पढ़ने छियै तऽ मास्टर डंटा लऽ कऽ बैठ हाँ आ तब जखने गलती होइ तऽ मारे फट दबर तऽ ज्ञान बढ़े मारला से ई नहि बुझिया जे बेटा भऽ कऽ मारल ये बुझा एगो मास्टर मारल कऽ नहि या। सीख जेबै तऽ नहि कोनो बात छै ले न एगो चप्पल दऽ ने दे हमरो हैया हैया है हाँ देख नहीं पढ़बा ई मास्टर जकाँ करऽ पड़ल हाँ, तब पर हम मास्टर डट पकड़ डट पकड़ बढ़िया से हाँ ले। हाँ पढ़ देखो हाँ। याम याम ई याम लिख लिख न लिख न याम लिखे छै, लिखे छै, ले। हाँ। याम याम ई ई यान याम यन मेन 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 माने मेन माने मौगी मेन माने मौगी हाँ। तऽ रटा याम ई याम म्यान म्यान माने मौगी यमी यन मेन यमी यन मेन मेन माने मौगी के मौगी कहतै हाँ। गै कहै मौगी छै के कहतै मरौ मुँह हम फुला देबऽ हम एना मारबी रौ तऽ तऽ केना मारतै मास्टर केना मारे है एखन मास्टर आ मास्टरनी छियै अहाँके बेटा मास्टरनी। पुतहु नहि ठीक हाँ। है जी आर टी गट लिखू जी हमरा नहि आबै छै लिखल कहल तब ने अले जी जी य ओ टी टी गट। ग गट गट हाँ गट गट माने गट माने गट माने गोटी ए गट माने गोटी खाय वाला हाँ जे यहाँ खाय छियै राति में गोटी। प्लस के हाँ, वएह गोटी गोटी आब कथी कहब कनिया गट लाउ गट ए हाँ। हाँ गोट या भऽ गेलै वाटर हमहूँ सीख गेलियै। वाटर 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 सीख गेलियै सीख गेलियै हम। सुना हैं वाटर लिख लिख W A T R W A T R water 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 माने नहि भेलै नहि भेलै ओ ना यार कर ओ ना यार कर हे हुआ रे हुआ रे तोके समझाबै छै तैयो ई का ई ई ये ना के कदाई ई कहना यै कहना यै है है चले मार बुढ़वा के नहीं पढ़ी है तो बूढ़ में ओकरा तू पढ़बऽ लगली अभी हाँ वृद्धा पेंसिल वाला बात एकरा जाबत सही नहीं करते ताबत एकरा ढौआ नहीं है पैसा लगल बाप के मारते है कन दिमाग नहीं तोरा पढ़ाबै छी। अपने मारे जा कलिया से मारि अहूँ के दिमाग आबै लागि गेल, हैं? हुआ ना कैला यही के दिमाग लगे चलै छी तऽ चरवा कोनो पढ़ तू है कोनो कर्म के बाप के मारबी तू तो बाप के मारे छै पढ़बै छै तऽ सिखाबै कारणे मारे पेट के मारि देतो हां केना हे पढ़बै? मुआ पुछरबा छोड़बो ने हां कह देलियो देख एकरा बना के कहै छै यमियन मेन मेन माने मौगी है मेन माने मौगी के हलको तोरा होय है बौआ रौ, हे। बिसरा गेली आ देखे कथी कथी पढ़ल पानी कर लगी ना मारि मारि के चपले सब चप्पल है एके गो मारलक। गलती भऽ गेल मेन माने कथी होइया तू पहले कथी कथी पढ़ल से देखबा ना हमरा मेन माने मौगी ये हाँ हम हम इसे हाँ हाँ कहलियै मौगी ए, होय मौगी या ना पी गेली या पल या पल माने चप्पल चप्पल बी ओ सी भोस भोज माने भैंसी। हाँ पी ए एन पानी पानि पानि माने पानि हे हे, मार दे करी ने कथी भेलै सब गलती गलती पर है ने हाँ गलती गलती छै बुआ ई सब गलती पर है ना तोरा दाल ये झूठ बजै है रौ गलती पर है तुम्हारे से तोरा यार। अपने ना भौ तू हमरा जा भाई जा भाई जा भाई मारे मारे छै तू तू मास्टर नहीं बन तू केला मारे छै तू ले मरिए ता आई हमरा चपले से मारलक बुआ कहल के पढ़ा दै छियै पर माने सुन सुन पहले सुन मारल का तोरा नहीं से ओकरा दुनू गलती है लेकिन तोहर सबसे बड़का गलती है हमर केना गलती छै हमरा ऐसे कहै छै हमर केना गलती आइ छै जे तू रहते पढ़े नहीं एकरा तहन तऽ हाल होइत तोरा अभी बात तऽ सही छै बुआ रो बौआ यहाँ कोई क्लास पढ़ल छै दू की तीन हे हमर बात सुन हम तऽ मास्टर डिग्री केने छियै उ कोन डिग्री कथी उ अहाँ तू नहि बुझबा उ बात तोरा समझ से बाहर के हम छी पाँच क्लास पढ़ल छियै हाँ ताहि दुआरे पढ़बै छलियै भैंसी माने कथी एप्पल माने चप्पल चप्पल भैंस माने भैंसी चप्पल पहने अथी करे हम है सब तेहने पढ़ल छियै हे मूर्ख आदमी सब बाप के नहीं मारा पड़े बुझल ने कनिको ले दिमाग हमरा नहीं, हाँ। कहलकै तू विद्यार्थी हम मास्टर हम मास्टर छोड़ि देलक नहीं बात ये पैसा ना है है खातिर। ये नहीं पैसा तैसा लागी नहीं है मेन कारण है कथी ई लाज होइ छलै या पढ़ऽ में बूढ़ में पढ़ऽ नहीं चाहे तऽ एकरा हम कहले जे हौ सिखा काका सुन आँय? कहला पढ़ के ले जब तोरा साइने के जरूरी है ना हाँ। तो चल कॉपी लेके लेकिन साइन सीखऽ पड़ता हम तऽ सिखबै बुआ के वही खातिर हम मारि गेली ने तोरा अपने साइन कराबे हा हैं कथी करो तऽ कनिका साइन कहै छलियै सार के पढ़ै ले जो तऽ जेबे ने करै छलै पढ़ै ले साइन करे ना से कर ने साइन कर दे साइन कर दे लड्डुआ लिख देतै तऽ भऽ जेतै ना हाँ तऽ लिख देता भाई तऽ अपना एबे ने करे है बुढ़वा के साइन सिखबै छ तू हाँ, हमरा- बौआ। अहाँ के अबे है हाँ फा में एकार आ ल में उकार फूल हट फूल लिखे यार ला या ना कर, या ना ऐ सब गलती है भग तो रे, नहीं भग रहते रे तऽ काका, तोरा भग। रखनी हम सुनो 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 नाक चलो। बस्सा चेंज कर देती है अथी के लागे पेंशन के लागे चलो साइन सिखा चलो, दिए चलो सिखा देब एना कर ना हाँ ओकरा सिखा देब हाँ। ओ मरि जेतै तऽ बाद में हमरा सबके ओहने दशा होतै हाँ, हमरो हमरा दुनू के सबके सिखा सिखा हाँ तो दू है। सुनो अभी प्रोट शीशा वाला तो लेडीज आर के पढ़ा वाला अथी अभी हाँ। हाँ फॉरवर्ड शिक्षा हाँ ये कथी के कहे परोठ शिक्षा मौगी आर के पढ़ो पढ़बै गाँव में नहीं अबै छलै यार हाँ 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 तऽ एहिमे पढ़ा चाही ने ये यलका मामी अबै छलै हाँ जे में अबै छलै लेकिन अबै की छलै चश्मा वाली हाँ। हाँ चल काका चल हम काका के सिखा देले छी तोरा सब मौगी के पढ़ते तऽ हमहूँ तोरा जरे पैस रे हम तोरा मौगी सिखा एकटा देबै। के नहीं मतलब पर बात है बुझे बाजार में हम चाय पिए छले ने तऽ सबेरे में बात करे छले प्रौढ़ शिक्षा माने जे जे पढ़ल लिखल नहीं छै हाँ वृद्ध सब ओकरा सबके पढ़ाई छै सरकार निःशुल्क पढ़ा रहल छै तऽ तब ए, तोरा लाज ताते केला होइ बुझने छला तकला ने पढ़ला तू अरे हमरा लाज है चल आइ काल्हि के घरे में घरे में पढ़ेबो लाज चल होइए छोड़ा चल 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 लाज होइए तो यहाँ पढ़लो नहीं आखन आके लाज होई तऽ कोन ढंग के आदमी छलै कथी भेला जखने भैंस कहलकै तऽ आगे आगे लोक के छलियै भैंसी हम कहलियै भैंसी होई ओकर माने हम भैंस मतलब भैंसिया सुनलिए हमरा नहीं बुझल छलै की एना कर आब घर में रह आ बाप पढ़ि कऽ अबहे तऽ अपनो सब सीख लेने तब एहने दशा उ यरुण यरुण बौआ जरा सीख लेबै हैं हम अहिना कहै छी सब गोराके अहाँ सब एको रत्ती नहि लजाउ पढ़ाइ कहियो बूढ़ नहि होइ है जकरा सबके नाम लिखऽ नहि अबैया सब गोरा नाम लिखऽ के सीख लिअ पढ़ऽ शिक्षा कथी कथी बुढ़वा कहि गेलैया हँ। हँ आ मतलब कि कोनो मास्टर लग सीख सकै छी बेटी पुतोहु पढ़ल होतै ओकरोसँ सीख सकै छी आँय आ यदि नहीं पढ़बै नहीं लिखबै तऽ एहने बुढ़बा जेहन हाल होइत आ हम सब बुढ़बा के जेना मार खाइ छी तेनो अहूँ सब थुराइ खाइ हाँ अहूँ के अहूँ के कहै छी अहूँ के चिंता नहीं है करऽ के पेंशन तऽ देबे करतै सरकार लेकिन ओहिसँ पहिले पढ़ि लू हाँ चलू ना तो ना चल आइ नया डिजाइन से बनेबै आ सबके सिखेबै आ सबके देखेबै आइ दही देबै ओहिमे आरो आदमी सब दही नहि दै है लेकिन हम दही देबै हालांकि हमरा लग है कते टाइम लगा देंगे बौआ पीपी जल्दी आओ ना कते टाइम लगै छै जल्दी जल्दी वीडियो खींच के अरे आबै यूट्यूब में छियै। करबै आओ ना ये माइक में हमर व्यूअर सब इंतजार में रहे कि हम कखन वीडियो रखे छियै हाँ। खींच दो ना वीडियो ए वीडियो हाँ आई के टाइम है ओ तो ओ तो ओ तो से खींचू पूरा आबऽ के चाही की आ टेंशन कैला लै छियै खींचू बढ़िया से की रुकू फोकस मिलवा दू केहन आबै है यो हमर मुंह ठीक आबे करू हाँ करू सब चीज ठीक है ना कर ला आइए से शुरू कर छी हाँ होत ला रेडी एक्शन नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के हम फूलो देवी के तरफ से आइ हम अहाँ सबके लागी यूट्यूब में लेने आयल छी पानी पूरी टन टन अहाँ सब सोचित होबै कि पानी पूरी तो कोई बना सकै है लेकिन एहिमे एकटा बात है ई पानी पूरी जे हमर है आइ नया किस्म के जे सब सब गोरा जे खाए है तैसे कनी नया किस्म के अपन एक्सपेरिमेंट कयने छी तेहन किस्म के है। तऽ सबसँ पहिले तऽ अहाँ सबके ऑब्वियसली चाही पानी पूरी के पूरी। ई मार्केट में मिले है आ तेल में छाना पड़ी है। ताहिके बाद अपन घर में बनल पानी जाहिमे हम नेमो, जलजीरा, नून, चाट मसाला, गरम मसाला, मीट मसाला सब चीज हम धरै छी आ धनिया के पाउडर, नमक, काला नमक। ताहिके बाद आलू के चटनी जाहिमे हम प्याज, मिरचाई आ मर मसाला सब रखने छी। एहिमे एक्स्ट्रा है अहाँके दही। दही जे मिला देबै तऽ अहाँके टेस्ट एकदम खतरनाक है। हमर कहल मानू, अहाँ ई ट्राई करू, ताहिके बाद देखू के कते मजा आबी। तऽ चलू गाइस, हम सबसँ पहिले एकटा बना के दिखा दै छी। सबसँ पहिले तऽ एहिमे आलू भरू जे अहाँ बनैने छी, ताहिके बाद कनिका दही धरू। देखू गाइस, बेसी कथी करै क्वांटिटी छी में गाय भौजी? गे पानी पूरी सब बनबै छै दही सब? हाँ, यूट्यूब वीडियो खींचै छलियै। देखी तऽ मुँह नहि चलि आबे हमर। तऽ यूट्यूब वीडियो तो खींचै छी? तऽ कथी बारे तऽ खींचै छियै? तऽ दुनिया के लोक देखतौ, नाक टिक कटबै तऽ बड़ नीमन लगै है। यौ जाउ यौ, अहूँ उहे दुनिया के लोक जकाँ भऽ गेलियै। आँय, दुनिया में आदमी की की करे तऽ कोनो बात नहि, हम अपन हुनर जे देखबै छी आदमी के तऽ कथी भऽ गेलै? जे कतबो हुनर रहै है तऽ महिला छै, महिला छै तऽ बचि कऽ औरत आदमी आरो जे है से सतर्कता से रहै है। हे भगवान, तऽ हम कोनो कोनो दोसर आदमी ले जाइ छी? कोनो आदमी ले थोड़े जाइ छी। ई तऽ मोबाइल से खींचबै, कोई हमरा छूहो नहि सकतै, खाली हमरा देखते मात्र हम कथी करै छी, हमर हुनर कथी है। तऽ ओहिसँ कथी होतै? कथी हेतै? सब गोरा देखतै, फेमस होबै, यूट्यूब में पैसा एतै, हमर घर के खर्चा चलतै। बड़ फेमस बनै छै, नाक कान कटा कऽ धऽ दिअ साँइ के। हे, एकटा बात कहि दै छी अहाँके। कथी? देवर छी तऽ देवर जकाँ रहू, घर वाला नहि बनऽ के कोशिश नहि करू। हाँ। ई की बात भेलै? तोरा निमन बात कहली तऽ लागि गेलौ आँत। ए, निमन बात अहाँ जे स्टेज पर सबके सामने में हजारों हजारों आदमी के सामने नाचे छी तऽ ओ ऐसे नाक नहि कटे है। हम ई ई यूट्यूब वीडियो बना लेली तऽ नाक कटे अहाँ सबके। जबान कने लागि गेलौ देह में। आँय, निमन बात कहै छियौ, परसिया छियौ, नहि कहबे तऽ नहि टोकबौ तोरा। खींचै छियै? नहि खींच, नहि, ई बात सब खींचलै। एकर मुंह खींचू, एकर मुंह तो ए मारबो हमने। छोड़ दो। हमने छै यूट्यूब पर प्रचार कला बनू, एहन मुंह एहन चिकन केहन मानसिकता, केहन हाँ। लो लो मेंटालिटी के आदमी छियै हो अहाँ। हाँ, लो मेंटालिटी करै छ तो। वीडियो अबै है तऽ लोक मुंह झाँपि लै है। कोई देखते तऽ कहत, देखी फलामा के बहू या देखी फलामा के बेटी, फलामा के ए पुतोहु। ओते छोट सोच राखबै ना अखन के जमाना में तऽ कतौ के ना होबै, कहि देलियै। हाँ तऽ रह न, घघरी पहिर कऽ नचैत रह न। तऽ हौ। घघरी पहिर के अहाँ नाचै छियै, हम नहि। अपना घर में कथु कर छै तू कले आबै छै कथु कर ला? तऽ कर न, दुनू गोरा तेहने छै हरिना गवाही सुगर देल दुनू परा के जंगल के। हम अपन हुनर देखबै छियै, हम दुनिया के देखबै छियै, तऽ कथी भऽ गेलै तऽ? यदि हम झूठ कऽ खराब बात कहने होइयौ तऽ हमरा गारि पढ़िए, बुझले? देखू, हम तऽ कहै छी कथी बौआ, अहाँके कोनो हुनर है अहाँ ला, अहूँ देखाउ यूट्यूब में, हम यूट्यूब चैनल खोल दै छी। ये खोल दू एकरो। हमने से हन कुकरम करला। केहन केहन सोच, छोट सोच के आदमी है। कहाँ दुनू यूट्यूब में देखेते तो अथी कुकर्म करते आ ई हजारों गोरा के सामने इतना घघरी पहन के डांस करते तो बड़ निक। ओहिठाम देखलियै एगो छोड़ा के कोरा में लऽ के नाच करे। कहू तो एहन एहन आदमी के तो छोड़, हटाओ, बनाओ बनाओ, लास्ट पार्ट है ला। एहन कतौ आदमी भेलैया कहने फेमस होबा के लागी लोक यूट्यूब में फल्ला में धरती। दोसर आदमी कहते तऽ लड़ि लीती, लेकिन केना कही गे दैया, गे दैया, बात तऽ सही कहलकै, 1 लाख के बात कहलकै। दू स्टेज पर जाकऽ नचिते छी आ यदि यूट्यूब में अपन हुनर बना कऽ धऽ दिए आ कहीं फेमस भऽ गेलियै तब तऽ हमर नाम पूरा दुनिया जानतै। की करू, कुछ न फुराइए। भनसा भात कऽ कऽ धरबै तऽ लोक कहतै जे देखी केहन काज करै, कथी हे हुनर, कथी करू। हाँ, सबसँ नीमन बात जाइ छियै, एगो आइडिया लगबै छियै आ ओ आइडिया लऽ कऽ देखबै। जाइ छियै, की करू, कुछ नहि फुराइए। हमहूँ आब इज्जत प्रतिष्ठा नहि देखबै, जे हे पेबै से हे यूट्यूबमे धऽ देबै आ जखने धऽ देबै तऽ अपने फेमस भऽ जेबै। कथी धरू? हाँ, एगो आइडिया गायके पोसने छी, रुकू, गोरहा पाथि कऽ धरऽ पड़लै। हाँ, भूसा लिया दे, भूसा लिया दे। या आइ हम फेमस होबे करबै। भूसा भऽ गेलै, रुको, गोबर कनिका पछ रे पछ, जाउ आनी जा। गे दैया गे, सबटा तऽ कऽ देबै, आइ वीडियो के बनेतै? जाइ छी छड़ा पिपही के कहै छी। रे पिपही, पिपही छै रे, रे बाप रे बाप, पिपही छै एक दिन में रे। भौजी कते व्यू उठि गेलै। रे पिपही। काथी भेला? सुनै नहि छै? कनिका चल ना भाई हमरा घरे। कैला? एगो काम है, चल ना। कहा ना, कोन काम? जरूरी काम है भाई, चल ना। जरूरी? हाँ। कते गेलौ अबरू? हमर भौजी के? हाँ। एक घंटा में गेलै 10,000 व्यू। या तो या कनिका या ना, मोबाइल लऽ कऽ या। मोबाइल? हाँ। अबै छै, चलो। अइयो हम चल जे पीठे पर या या या। एगो बात कहिया? कथी है? केकरो नहि कहिया ही, हमहूँ कनि गोरहा पाथि कऽ यूट्यूब में रखबै, कनिका मोबाइल चला। यूट्यूब में? हाँ। यूट्यूब में तू रखबा, तोर मुंह देख लेल कोई, तब कथी कहता? या की भऽ गेलै? हम नहि सोचने छलियै या वायरल भऽ जेबै भाई रे, तऽ हमरो नाम चलतै। आ हमरा घरे जाके हमर भौजी के कथी कथी कहै छला? हम माफी मांगि लेबै, माफी मांगि लेबै भाई। माफी मांगि ले छ। अइ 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 मालूम छ, हमर भौजी के बहुते ठीक ठीक कमेंट आयल है। हाँ, तऽ हमरो यौते कनिका हमरा यूट्यूब चैनल खोलि कऽ ओ धऽ दिहे हैं। कहै छ तऽ मात्र खोलि देबा, वरना फेर करबा हमरा घर जाके ने तू हो ब्लॉक कर देबा। नहि करबै, हम जाकऽ कहबै जे हँ लाउ, जे सहयोग होतै से हम करबै। ई चलो भा ने। हाँ। तोरा ऊपर से पैसो आउ तो अपने मने होतै। ले, हमरा कर, वीडियो कर। ले। ले। आ, एकटा बात करे छियो। हाँ। खराब वर्ड नहीं कह। होतै, ठीक है। हाँ, रुक। हाँ। एक्शन। नमस्कार, सब गोरा के प्रणाम करै छी। देखियौ, आइ हम यहाँ सबके देखाबऽ जा रहल छी एक चिकन के गुण। हमरा मनमे, हमरा देहमे एहन एहन गुण है जे गुण हम परोसै छी यहाँ सबके। सबसँ पहिले गोरहा बनबऽ वाला वीडियो यहाँ के बीच में है। गोरहा केना बनाओल जाइ है, केना साई बेटा के कमाई बचाओल जाइ है। गोरहा बनबऽ के लागे यहाँ पहिले गाय के पोसू, नीमन से खियाओ पियाओ, एक छिटा हगाओ, ओकरा हगल के उठा के गोबर धरू, वो न भूसा लाओ, खर लाओ, एगो ई डंटा लिया, डंटा के ये तक धरू आ तब तब देख गो, गो, गोबर देखा ना है। है ले। एकरा एना कऽ कऽ पहिले पसारल जाइ है। गाज हेलो गाज, यहाँ सब मन में दुख नहीं करब, जकरा जे हुनर है से धरे है। गाज, हमर वाला घर के जतेक भी देखै छियै सब चीज हमरे किरदानी है। हम ही गाय पोसने छियै। दिन में 4 बाजी 5 बाजी खाइ आ खा खा कऽ तीन तीन छिट्टा हो गई आ ओकरा हम गोरहा बनबै छियै, वही गोरहा से भनसा करै छियै। गाय गोरहा के खाना खेला से देह में ताकत अबै है, चाउर दालि में स्वाद बढ़ै है। यहाँ के कहै छी, अहूँ अपना घर दुआर में गोरहा जरन काठी से खाना बनाओ। देखियौ, कनिका देखा दे, देखा दे। हैं, एकरा गोबर के एना कऽ कऽ पहिले धरऽ पड़ै है, एकरा ऐसा चपकाय के एना कऽ ठोकऽ पड़ै है, एकरा मिलाबऽ पड़ै है। गाय कथी भेल? हाँ? तू खाली गाज गाज के कहै छ, देखता कथी कहता है? तऽ तोरो भौजी गाज कहै छलौआ। तऽ हमर भौजी एक बाजी कहै गाज आ तू कहै छ ए, गाज गाज। अच्छा। गाज। ले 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 ले। कनी निमन से कर। हाँ। एक्शन। तऽ ले, एक बाजी गाज, एके बाजी कहै छी गाज। देखियौ, एकरा कोचा, एकरा कोचा दऽ देलियै गाज, एके बाजी गाज। हाँ, एकरा एना कऽ कऽ कोचा धरऽ पड़ै है खर पतार के, एहिमे से लऽ कऽ घास भूसा जकरा जे है से धरऽ पड़ै है। एना करू एकरा गाज, एना उनटाउ, एके बाजी गाज। हाँ, एकरा एना, हाँ, एकरा एना। हाँ, देखियौ गाज, ई तैयारी भऽ गेलै हमरा सबके गोरहा। ई गोरहा सुखा के हम अहाँ सब चूल्ही में जरबै छियै। एकरा हम सब ई डंटा जे देखेलियै तो कैला चकवाइ छै? कहै छी हमरा बुझाइ डंटा देखबै छ। नहि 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 नहि, वीडियो देखियौ। ई डंटा जे देखबै छियै, ई डंटा एगो पैना है गाज। जखन गोरहा के पाँति पर धरै है तऽ एना कऽ धरै है। मौसम खराब है, ताहि लऽ कऽ गोरहा अखनी नहि है। अहाँके आइडिया दै छी। एकरा गाज एना कऽ लगाउ, एकरा एना कऽ उठाउ, तर ने एकरा लगाउ, तब एहि पर चढ़ाउ। देखियौ गाज, हाँ आब एकरा एहि सहायता से एना कऽ उठा तैयार हो गया गोरहा। आ ई गोरहा गैस यहाँ सब देखियो, घर में चूल्ही पर भनसा बनाओ, गैस चूल्हा सब छोड़ू, साई बेटा के कमाई जाय है। आ देखियो वही के खेनाइ जे खेबै तऽ एकदम टेस्टी, ओहन टेस्टी तऽ फूलो बनेबो नहि करी, ओहने टेस्टी। देखियो गैस ई तैयारी भऽ गेलै गोरहा। उठि कऽ ठाढ़ हो। हाँ ई गोरहा लऽ कऽ हम यहाँ जतऽ रौदा उगै है सूरज भगवान ताहिके साइडमे कातमे जाकऽ जे है से कात करोटमे गोरहाके हमसब सुखबै छियै। अब अबै छी। हाँ देखियौ ने भौजी, कथी करै छी यौ? अहाँके देखलियै ने पानी पूरी सब बनबै? हाँ। तऽ हमरो मन केलक जे हमहूँ कनि यूट्यूबमे धरिती, तऽ हमर गुण है आब भनसा भात तऽ सब धरी, तऽ गोरहा पाति कऽ धरि। आई तऽ अहाँ हमरा दूसै छलियै, दुनिया भर के बात कहलियै, अपने करऽ लगलियै। नहि हम सोचलियै यऽ सही बात है, दोसर रहितै तऽ हम ओकरा झोंट पकड़ि लितियै, लेकिन अहाँ निमन बात कहलियै। ये स्टेज पर नचै छी, ककरो बिलौकी मांगऽ जाइ है, गाँव घर में बियाह होय तऽ डीजे पर मौगी आर एना एना करै, हाँ। आ अपन हुनर के घर में दबबै। ठीक सोचलियै बौआ अहाँ। हाँ। हम कोनो एहि के खिलाफ थोड़े छी, हम अपने बनबै छियै। हाँ। देखू सबके नहीं होय है गोरा पाथल, हाँ। अहाँ के ई गुण है तब ना अहाँ देखेबै, सब थोड़े देखा सकतै। हाँ सही बात है। हाँ। हाँ तऽ सुनि लियौ गाइज, जते हम दुनू गोरा देर भज मिल कऽ एहि बाजी तऽ गोरहा पाति कऽ देखेलियै। हाँ। अहिना हमरा सब संगे जुड़ल रहब तऽ हमसब चूल्ही पारि कऽ सेहो देखाय। हाँ इनका बहुत नीक अबै है। अहाँ सब हमरा चिन्हबे करै छी, फूलो देवी हमर यूट्यूब चैनल में खाना वाला वीडियो बनबै छी, नया नया हाँ। एक्सपेरिमेंट कऽ के। हाँ। तऽ ई हमर देवर है, एक अहाँ के नाम कथी रखने छी? लडुआ। लडुआ। लडुआ, लडुआ के चैनल के सेहो सब्सक्राइब कर देब। हाँ, लडुआ नाम लिखबै तऽ अपने मुने चलि आयत। हाँ। आ तकरा बाद यहाँ के चूल्ही वाला वीडियो सेहो देखबै। हाँ तऽ सब गोरा हमरा सबके सपोर्ट करू ने। नीचा राखू, केना रखै छी सेहो देखा दे ना। देखियौ गाइज, ये नी घूम, ये के बाजी गाइज कहलियै। हाँ, हाँ। हाँ एकरा देखियौ, साथी एकरा सब, एना साथी का सब। धरै है साथी सब। हाँ। साथी सब ई पेना के हटाबऽ पड़ै है, ई पेना के, आ एकरा एना का का मुँह दिअ पड़ै है, तब एकरा सीधा कऽ के एना के मुँह दिअ पड़ै। भऽ गेलै तैयारी गोरहा। हाँ। नमस्कार। नमस्कार। भऽ गेलै आब। उठू। ले। आब एनाहिते जे जे अहाँके हुनर है ने सब अहाँ यूट्यूब पर राखब, जनता सब देखते, अहाँके पब्लिक सब अहाँके पसंद करतै। हाँ तऽ हमरा लगमे हुनर के कमी नहि से। है। एक दिना चूल्ही बना लेबै, एक दिना चूल्हा पटा ठोकि लेबै, हाँ। हाँ, आ एक दिना जे चाउर फटकि लेबै, सबटा बड्ड चीज नीक कऽ है। देबै। आ एकटा बात अहूँ सबके कहै छियै, अहूँ सब ले यदि कोनो हुनर है, कोनो गुण है, तऽ घर में चार दीवारी के अंदर में छुपा के नहीं राखू। हाँ। बाहर लाओ, यूट्यूब में रखू, सोशल मीडिया में रखू, दुनिया के देखाओ कि अहाँ सब कते गुणवान छियै से। हाँ, आ जे जे हमरा खाना के प्रकार होतै सब हम एकरा अहाँके सिखा देब। आ जे होतै। हमरा अबै है हाँ। तऽ हम जे करबै तऽ लोक कहतै देखी ने ई भऽ कऽ करै है, लोक सब बड़ खराब है आइ से काल्हि। बात नहीं है, लड़का हो लड़की हो कोई हो, हाँ। जकरा जे अभी से देखाबो पड़त। तऽ चल तऽ ले, चल चल, हाँ, हाथ धो लू, चल। कनिका हाथ धो लै छी। हट। कतऽ ततऽ सब झगड़ा लड़ाइ रौदा जे होइ छै चानी पर चलि गेलै, भूखो लागि गेलै। जाइ छै खाना उना बनेने होतै तऽ खा लेबै आ तब फेर दोकान पर चलि। दोकान पर कते काले बैठिएगा या बहरे से बहरे जीजा, आ बहरे से बहरे जीजा अइह ससुरारी दीदिया हई के बारी। सुतल देबा गोर थारी दीदिया हई के बारी। या बहरे से बहरे आँय? चलि एलियै। जतैया गे। कथी भेलै? भूखे पेट में बिलाइ कुदैया आ अखरी ल लेबा लगबै छै, तेबा करै छै। हे तऽ अपन बिलाइ के शांत कऽ लू, बुझलियै? आ तो खाली 12 बजे अटका चढ़ेबे, बीरबल के खिचड़ी मारते मारते हम तोरा सीधा कर। है, हमरा दोसर काम नहीं है, भैंसी के क्या देखतै? कहते या भैंसी के देखते भूखले पेट तो छै, हैं? खा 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 त मोट भेल जाइ छै गे। खा खा खा। कहि देलियै हम ये माटी हाथे मारबै। माटी हाथे तो मार। नहि। आ लोक जे थूक देतौ तब? हाँ, हमर मुँह कथी थूक दान है से थूक देतै तो। देखले दिमाग जे सनकल त मारते मारते हम थेथर जकाँ हम ढीला कऽ देब से कहि दै छियै। हाँ, आ हमर जे दिमाग सनकलै ना त मुड़ी एमहर के ओमहर कऽ देबै। तो हमरा मारबे? त नहि। घर वाला के मारबे? ए अहाँ घर वाली के मारबे आ घर वाली मुँह तकतै। यो कोन ढंग के निर्लज्जी छै गे, लाज शरम सब धोखा छै खा गेल। आँय अहाँ देखबै? देखबै कथी? अहाँ देखबै? दोकान पर हम बैठल बैठल हमरा जे है से भूख लागल एलियै तऽ लेबा लगबैया बाप के मूरी। हमरा घर में दोसर काम नहीं है, अहाँ के खाली दुकान में बैठ के आदमी और के मुंह देखा के काम है। मुँह देखै तऽ छियै? नहि, के मांगे? मुँह मुँह देखै छियै? चाहिए देबै हम कहि देलियै। तोरा हाथ ने कुटी ने फूटि गेलौ, तोरा हाथ ने बाजार ने गिर पड़ला। हमर हाथ में? हाँ। हमर हाथ में? हाँ, तू देखबै मारबौ अखन तू ते हम देखबी? खाना बनाओ कि ने बनल। तू देखबी? हाँ देखबै। देखबी? हाँ देखबै। ले ले। क्या दैया गे, क्या माई, क्या माई के निकल ने निकले हे देखली? बड़ा कथी देखा तो देखा तो देखले। आब ओहने कहि दे रही। जाइब गए। तो कम से कम खाली मारते रहै है। एकर बाप के नौकर छियै जेना। आँय? ई अतै तऽ 56 व्यंजन परोस के देबै हम एकरा। के निकाल दा गए के मर जा के दैया गए हे, क्या कत गेले गए देखी गए हे, के निकाल दा गए। अतै छियै, कतऽ छै? निकाल ना अपने। एकरा कत बोजै छै, निकाल दा के दैया गए, त कैसे गेलो बुरी। आँय? आहा। नहीं निकले है? के कहाँ निकले हो गए? गो my, गो my, केहन हाथ में बज्जर गिरल हो, दम नहीं हो। निकाल सके छै, हटू, हम निकालै छी। जमाई के, जमाई के, या निकालो ना। कहाँ निकले हो? के निकाल गए? नहीं निकले है यो। अब आओ। जमाई के। केना निकालबे? हो ना हो मारा। ये, निकालो ना। निकाल ना। जमाई के। ये निकालो ना। जमाई के। ये नहीं निकले है, कथी करिए? ये निकालो ना। जमाई के, ये उठो ना। निकलियो त केकरो बजाना गए। ककरा बजाइए? केकरो देखी ना रोड पर त एक हम नहीं। ये भाई, ये रुको, हम बजाने लेने आबै छी। या भगवान, या भगवान, कर देगा। बाबा भाई खूब की केहन भऽ गेलै गे गैया, तोरा भाई के कहलियौ कतऽ गेलै, कतौ नहि देखाइ। जहिया से छोरी आहा गइलु डीली, पिया बामोरा तोर दिली। तार वो कहिया ईटा सब। ये बाबा। हाँ। ये पीपी बाबा, कतऽ छियै? हैया तऽ ईटा फेकै छी घर में। ये सुनू ना। कथी? चलू तनी हमर घरे जल्दी। हमरा ईटा बहुते फेकै के है, नहीं तऽ मारते। फेंक लेब ना, पहिले हमर घर वाला के जान अथी में आइ तऽ चलू ना पहिले। कथी में आलते है? ए, हमरा बुते हमर घर वाला के मुड़ी में हंडी घुसी आ गेलै ना, उ निकलबे नहीं करे है, कतनो करै छी तऽ। ए, ऊ तऽ हमर बाएं हाथ के खेल है। है ना? हाँ। तऽ चलू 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 ना, चलते चलू ना ये। चले चलो रास्ता से चलू ना। क्या मागे? कोई चल ना जल्दी, हमर घर वाला मर जेतै। तऽ छोड़, मर जेतै तऽ हमरा टेस्ट भी पेला जबै। ये गोर लागै छी, माफ करू, चलू तऽ ना अस्सी जल्दी। तक चलू के किना। चलू ना, ये मर गेल हमर घर वाला, चलू ना ये। धीरे चलू ना, अते जल्दी तो प्लेन छूटे है। या देखो ना कथी भऽ गेलै, देखो ना, छुटबे नहीं करे है। छूटबे नहीं करे है। ये आइ कतऽ छै गे? नहि कुछो नहि सुनाइ। ये नहीं सुनै छियै? कतऽ छै? हाथ दे ना गे। गे, एते छोट केना भऽ गेलै तू गे? हो, तोर घर वाली छोट नहीं वाला, हम छे पीपी। अरे भाई रे भाई। पीपी के लिए नहीं आयल छी अहाँ के लागी। अरे भाई रे भाई। हाँ। रे, कुछो कर ना रे भाई। रुका ना, कर छे एगो आइडिया लगवा दाना। करू ना जल्दी, मर जेतै तहन करबै। ये चिंता नहीं करू, सोचे है। तोरा तऽ बजर गिरे जे करबो। ले कनी अथी तरह, 1 2 3। हाँ, दम लगा के जोरे, तू अपन गी अपने गिरे छे। गदैया गदैया। ये उ त कंठ में हा। हाँ। ओ ये का तही बटै गेले। तऽ केना निकलतै? एना करू एगो उपाय कहै छी हमरा घर एगो बिलाइ आयल रहे हाँ। ओकर घेट लोटे में फंसि गेल कि घेट काटि देलियै निकालि देलियै तऽ एनाहिते करू भैया के घेट काटि दू आ हंडी ऊपर से निकालि दू आ तब फेर घेट के जोड़ि देब हाँ ओ अथी पुतला है ना पुतला त जोड़ा जेतै मारबै ने या के तो अरे चरवा कोन की वाला अरे केहन बुझ सिखबै छी रे गे माय गे माय गे मौगी हमरा मारि देत कुछो करू ना जल्दी ना भौजी आए अहाँ अगाड़ी जाओ हाँ। ओकर भैया के दुनू हाथ पकड़ू तऽ दुनू हाथ पकड़ के कथी हाँ, ओन्हर में आ ताना हम एन्हर में अथी करबै ऊपर तब एकटा उठेबै तो निकल जेतै हाँ, तब निकल जेतै गे माय गे माय तानबै कथी उखाड़ि देबै हम अरे भाई देखिए हम हाँ। चिरा नहीं जाए ये हाथ दू ना हाथ दुनू हाथ दू हाँ, दियौ देखू ना दुनू हाथ। एके बाजी में उखाड़ि देतै केना ला मारि दिए गे। ला ले वन टू थ्री आइडिया दे है उठो ये आइडिया नहीं काम ले वाला गे कथी करबै गे हम जानै छौ तू हमरा मारा देबे गे ये जान बुझ के नहीं करै छी के कहने छलै भोरे भोरे झगड़ा करेला अब तोरा के कहल को हमरा मुरी में हंडी बैठावला पीठ में पैठा गेलै तऽ कथी करू तऽ गे माय गे भौजी आय अहाँ दिमाग नहीं लगौलिए हाथ कली पकड़ा तऽ हाथ मात्रे पकड़लिए छाती पर लात दऽ के तब हाथ पकड़े के चाही ने तऽ से बात कहली अहाँ हमरा के लिए तऽ कनिका अहूँ दिमाग लगा लू ना दिमाग रहती तऽ अखरे जरा बियाह करती लो हाथ लो ये आई बाजी आई बाजी निकाले जतै आ हमहूँ एहि साइड से लात दै छियै निकाले के रहबै ला एना कके दियो छाती पर लात दियौ छाती पर जमाई के घर वाला है केना छाती पर हाथ दिए तऽ यहाँ में घर वाला तर वाला नहीं बुझू है यहाँ में बुझू दुश्मने है दुश्मन है हाँ। तो ले हाँ बुझू दुश्मन है जय बजरंग बली ले, जय बजरंग बली की निकल गेलै जमाई के ये जिंदा छी आय गई ओते चिकन सब फेसियल करै ने चलिया गे पूरा मुँह कान बर्बाद कऽ देलक निकल तऽ गेलै ना चढ़िया करे कम करे जी खा लेबो से कोई दै छियो खा ले ना हे बौआ हे बहुत बहुत धन्यवाद अहाँ निकाल ला हमरा खाना चढ़ाबऽ जाय के है हम जाइ छियै भात चढ़ाबऽ ला भात चढ़ो या दालि चढ़ो हम नहि खैबो आइए हमर हंडी जे अहाँके मुड़ी में लटकले रहि जेतै तऽ हम खाना कथी में बनैतियै आय आइ गे तोरा हंडी के ओते टेंशन हो आ इमहर घर वाला मरि जितो से बड़ निमान कोन ढंग का ताहि दुआरे हंडी पसेने छली हरदम खाली मारते रहे फेरो हम हंडी पसा देब हम के कहि भाई देलियै। के माँ हंडी एकटा पैसा भी छोड़ा के हम नहि पैसा अबै छी हाँ भन्ने भेलै आब जखन तखन झगड़ा करते तऽ हंडिये देखा के डरेबै देखे न तो हंडी देखा के तै घरे बाप माय के खूब के उधार करबै हो तू अपने से झगड़ा केना कर छै घर में हम मारबो के नहीं या के यार ये अनबुद्धि के देलको जे गर्दन काटि दिया लागी ई एगो बात बुझ ले हमरा झोक पर वहन एला तऽ काटि देबो कहियो हमरा हमरा नहीं देखबा ही तो हमरा घर में बिलाई आयल रहै तऽ काटिए देने रहिए तो ना काटि दिया ही चढ़वा कही बाप रे बा एक किस्म पूरा सूख गेलै आबऽ के टाइम में गेलै से एक किस्म सूखले है नहीं आई दुनू दिशा सूखऽ के चाही के दिनो सूखल है। तो कोई आग ही नहीं दे है के के एकरा सबके ओ कथी कीड़ा लागि गेलै जमा गे आइए अहाँ ये कथी करै छियै जमा गे चिपरी पलटाबै एलियै दिमाग नहीं है भैया कन छला त नहीं आवे लगी सारा लगन त नहीं सुनले कैला नहीं एतै भूत प्रेत रहे है दोपहर के टाइम में चलू ना हे भाग दिमाग नहीं है के माय गे हे साचे कहै छी चलू ना है कुछ नहीं होय है त काम माय गे कराइए देखी त कते सारा सब आदमी सबके जरेने है ओ त जरि गेल है त केना ओइसे कथी डराय के है तो ओतऽ भूत रहे है है भूत के बो जाओ ओतऽ से नहीं जा तो हम जाइ छी हमरा नहीं मरऽ के भूत लग हाँ हाँ जाओ जाओ दीदी गेल छल चिपरी लाबो चिपरी कहाँ है दीदी कहाँ है चिपरी दीदी कुछो पूछै छियै। कथी भेलै गे मागी? कथी भेल दीदी गे मागी? काला मारै छै हमरा। कथी भेल अहाँके? कथी भेलै दीदी? हमरा मारने जाय कबो नहीं दीदी। कोन एकरा गै? ओकरा कैला मारै छै कनिया बहुरिया के एमा तनवाला धिया पुता के खाली चाल कर। कथी भेलै हैं? ए ना कोइला केस बान्हि लोक लै है कि ओहिना रहे पूरा दुर्गा रूप बाना। कथी भेलै एकरा गे? ए कथी भेलै? कथी भेलै हैं? गेल छलै चिपरी अथी करे लागी। कब तमर घटका ने गया तो या गया या गे एकरा लाग गेलो मनुष्य देवा देह पर। एकरा हाथ पैर बन कथी करिए कथी करिए? ए एकरा कहुना के यहाँ रहू एता। अब एकरा हम जाइ छियै कहला पुधानी हमरा के। मारि देतै बड़ी खान से। नहीं मारतै, नहीं मारतै क्या? गोर लागत छियौ गे। गे करे हो जा ए ए, हम जाइ छियै धामी के बजा। भूत लगल गे हमरा घर में। कहै छलियै ओकरा नहीं जो मरघटिया, नहीं जो मरघटिया, धऽ लेलकै ओकरा भूत। अब धामी के कह जाइ छै, धामी घरे होतै कि नहीं होतै? ताबत काल तक सब प्राणी के चकरा चूर कऽ देतै का का गए। सब बताही। ओ कतऽ गेला? ओ कतऽ गेला? ओ कथी भेलै? के छै? बाबा, ओ बाबा, ओ बचाबा, ओ बचाबा। कथी भेलै? ओ हमरा घर में बड़का भूत लागि गेलै हमरा घर वाली के। केकरा लगलो घर में? घर वाली के लागि गेलै। आ गेल छलैया बरघटिया रे, चिपरी उल्टाबा पुल्टाबा धऽ लेलकै। कनिका बचाबा, गोर तऽ लगै। बचबा छै, चल ना पहिले रे ओहि मरघटिया में। हाँ, वही मरघटिया रे गेल। ए, ओहि मरघटिया में का पांच गो भूत के अपना नीम गाछ में बांध के रखने छी, बुझली ना? भाई के भाई, ओकरो पकड़ के बांधि दह। ओ बड़ लोग के हैरान करे है, अखनी पूरा तांडव करे है घरे। अभी मरघटिया में एक एगो भूत छूटल छै सबके हैरान करे। कनिका चला या, कनिका चला या काका, या गोर लगै छी। तऽ चल। चला गदैया गदैया, ओ काका, ओ काका ना हो, जल्दी से चला ना हो। आ, गदैया चल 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 ना। ओ दौड़ के चला ना हो। तऽ हमर जते टांग टांग है ततने चलबै ने। तू कहले धर पर आके चला ना हो। तऽ तोहर नम्बर टांग तोय दुआर तो तऽ बेसी चलै छी। गदैया गदैया आगे सबके मारि देने होते हो। नहीं नहीं, मार तऽ हमरा होते तऽ नहीं ना मार। चला ना दौड़ के। फेर होना नहीं कर लडुआ, घुमि जेबो ने तऽ। दौड़ के चला ना हो, चला ना। फेर घुमि जेबो ले। देख देख देख। ले, चला आब। या गोर लग, गोर लग, गोर लग। तऽ फेर धर ओना करबिया। नहीं, दौड़ के चला ना, सबके मारि देते सब। चल, चल। छोटकी के। चल। हमरा छोड़ दे, हम जाइ छियौ। हमरा रोक ले तू। ए, गोर तोरा हिम्मत गोर या ते हिम्मत तोरा, हमरा रोक ले, हमरा रोक ले। मागे। ए, हमरा छोड़ दे, हम जाइ छी। हम नहीं कुछो करबै, हम जाइ छी। हम तऽ केना थकले छियै? देखो ना करिया के मारे मार मारल गई हो। एकरा? हाँ। केस तऽ पूरा फल कर ले आ। तब तो एकरा पूरा के छी गा? हमरा मार देलकै, डांस भी तोड़ देलकै। के छी आ? वना नहीं बचतो हम महाराज, गबै छियै तो डांस कर रहा तो अपना देह पर देवता लावन। आ, के छी लडुआ? देखी, हमरा देख के हंसै, ई बुझै हमर बाप चलि एलै। हाँ। लिया कि तोरा घुम पिटल का त खसला हम कहले भूत के बुझा चारू साइड गिनगिना के फेंक देलिए ताही गिर पड़ली कनिया कनिया कनि साइड हुआ वरना नहीं है बड़ा खसगर भूत पकड़ने है हम महाराज गबै छी आ तो कनिका अपना देह पर देवता आना वही नजर से देख ला हे कनिया तोरा कान कनिया, बैठे जा। बैठ ए, बैठ बैठ हाँ बैठ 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 महाराज पर नचते हाँ ले हे चूड़ा दे बहुदाही दे बहु दे बहु गुरा के ढे लागे तू भूतानी गई देवी लगा ले हो मोरे पाली बार गए भूतानी गई देवी आया चाहे राज देव गला बारी पानी आ भक्ति सिद्ध होता हो जना मरा लिया तेना आवा भक्ता संगे खेला हाँ, हाँ, हाँ। कन्या तू वैसा चल जा तू नहीं जेबे मारे भूत लागल ही ना चलबे करबा कि ओकरा धारबा ए ओ भक्ता महाराज साखी रही हा हाँ हाँ दिन रात कते दिन अनाथ के गोहारे छा होता आइले फूल बहु धना हाँ तू पहले महाराज जा ए, खाली महाराज सुते आ पूरी या तरकारी हौ दीनाना देलिया तोरा भोग आए हे हे पेट नहीं भरल ई नाय क्यों डर क्या भगता है सांप जी का नोच हमरा डरे देह तर तर कपैया आ एकरा कहै छै फूल बुबुत के नाचै ला तू कत्ता से आयल छी बोल बोल कत्ता से आयल छी बोल चुड़ैल तू कत्ता से आयल छी बम बम भोले कैलाशपति दस मुन आयल जब छुआ आ कोन ढंग के छा तो कथी वाला तो तो ओकरा छह मुंडा पाँच मुंडा दस मुंडा करे छा जल्दी से भगावे ना तू कत्ता से आयल छी बोल तोरा घर से आयल छी ये को लतरा धामी है गांव के इज्जत बचावा भूत महाराज की धामी केहन लागला आय की बात भूत छे की कथी फूला देवी छियै फूला देवी रे धामी माने गोर लगे छै गोर ले तो दीदा। तो ही छला हा जे भूत के एक मिनट में भगा देल हम भगवान है हमरा भूत तूत नहीं लागल छलै तऽ हम लगुआ। तऽ हम तऽ नाटक करै छल तोरा सबके ठकै छलियौ नाटक। नाटक थप्पड़ मारलकै तऽ कथी वो ये सारा है वो ये आदमी के डहने है वो ये नाइचे वो ये भूत लग तऽ हमरा जाए भैया कहने छलै बेचारा उ सब तो अपन बांध के रहने जगह पर रहने है उ सब तो जरले तो देवता भ गेलै कथी के भूत कथी के प्रेत कथी के गाल लाल आत्मा? भऽ गेलै पूरा गवा तोरा जखन ई चीज कह के छलौ तऽ निमन मन से कहिते बढ़िया से थुरि देले ह नीमन मन से कते दिन कहलिए अहाँ हमरा ओहि बात के लागी ओहि दिन थुरलिए उ सारा पर नहीं जो मरघटिया पर नहीं जो कथी है उ सब तो देवता है कथी करते उ आय आ ई जे ई जो धाम झूठे के बाबा बोले दस मुंडिया स्वाहा थू थू कथी है ई सब है ना ई सब ये आदमी सब ठके वाला आदमी सब है बुझलिए के अनहर मुंह झरका कहने पांच गो भूत ए, को नहीं अपना दीदी, मुंह में हम कहै छलै हमरा से विश्वास नहि भैये जबरदस्ती केलकै से तऽ देखै छ- अहाँके कथी मेन तऽ यहाँ हमरा रोकै छलियै आय चलू ने देखा दै छी राति के 12 बजे जाके आय ओ कहै छलै जे पांच गो भूत के बन्हने छियै से कहै ए, ई हाँ ई तऽ है ई तऽ ठकहरवा है यदि ई बनिया धामी अथी ओरिजिनल धामी रहती ना तऽ हमरा छूते पता लागि जेतै हमर देह में छूते कि एकरा भूत नहीं लागल है ई बात ठीक आँय? दीदी, हाँ। एकरा पर हमरा पहिले से सबके ठकि ठकि के पैसा ये छै है सुनू ना हम ओरिजिनलो धामी देखने छियै दुनिया में सही में वही है वही है लेकिन ओकरा सबके आँखे से पता लगा लै है कतऽ की चलै है आ नहि। आ ई तऽ खेलऽ लगलै या हमरा से झूठो ए, तूठो नहि, गप नहि, छै। आँय यह ने ठक गाँव में यह ने ठक ये काम छोड़ि करै दियौ छै छोड़ि दियौ आब आँय? बुझि गेलै पकड़ा गेलै चोर पकड़ा जाइ है तऽ अपन गलती कबूल करे हम कहै छियै ई सब अंधविश्वास है तऽ नहि। हँ? पवन बसात चीज है झूठ फूस के चक्कर में लोक जे छै ओहि मुँहे नहि जतै एना नहि करतै ई हमरा से बड़का गलती भऽ गेलै हमरा तऽ नहि। मन में छल जे आदमी के जाते ही तारे ही भऽ सके लागि जाइतियै से बात नहि उ सब तऽ आरो देवता भगवान भऽ जाइ है गोर ओकरा लगै सबके छियौ कोन दोष? भगवान गोर लगै छियौ कहियो भी उ मरल आदमी पे कलंक कहियो नहीं दियो कि उ भूत बनाई है चुड़ैल बनाई है या तो उ सब कुछ नहीं अंधविश्वास है हाँ हाँ। तऽ अहूँ सब अंधविश्वास में नहीं जाओ अपना आप पर विश्वास करू हाँ आ झूठ फूस के चीज में नहीं टाइम के बर्बाद करू एकदम। आ मजा से जे छै सबगोटा अहिना एंजॉय करू बैसल रहू हमर सबके कॉमेडी देखैत रहू जँ नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब सब्सक्राइब करब शेयर करब कमेंट करब और सब्सक्राइब के बगल में बेल घंटी है तो ओकरा जरूर क्लिक कर देब एके बेर बेल घंटी के ऑल कऽ देबै अपने सब आ एते कहैत नमस्कार देबो कलक तेहन बेटा जे हर चीजमे परेशान कऽ के धऽ देने यऽ आइ 10 दिनसँ ओकर विवाह खातिर हम कतऽ कतऽ लड़की नहि देखलियै लड़कीवला सब आबै छै आ देखै छै आ सभटा घुरिके चलि जाइ छै ककरो पसन्द नहि पड़ै छै आब हम कतऽसँ ई बुढ़ारीमे एकरा हम की कऽ दियै कह नहि जानि की लिखल छै छौड़ाके नसीबमे हेलो आँय तैयारी भऽ गेल देख मरी की केला तू रो बेतैया की केला हम तोरा फुर्सत नहीं देबा से कहि दै छियै चुपचाप चल अरे बौआ हम और बात केने तो तोहर मौसो के फोन केने रहियो तोहर मामो के कहने छियो बुझला ने हाँ। चारू दिस हम समाज पठा देने छियै कतौ हेतै तऽ कहतै ओकरा सब बुते नहीं होतै जखन बाप के अपना बेटा के बियाह करवा के नहीं औकात है तऽ मामा आ पिउसा कतऽ गेलै वो सब नहीं हमरा चाही बौआ रो ई शादी विवाह खेल नहि छियै बुझली ने खराब सब किछु घर नहि घर बार सब देख के बात होइ छै बुझली कि ने बात विचार कऽ के शादी होइ छै हमर घर खराब है शीशे शीशा लगौने छी हैं आ तो घास के लऽ कऽ पड़ल छै एक बाजी हम जखने बिका गेलियै ने आ बियाह दान भऽ गेलै तऽ घास के यूं के यूं कुटी काटि देलियै। चल बौआ घासे टा के बात नहि छै रौ चल ना तो तो कथी तैयार हेबा तोरा छबुर में बियाह करऽ के लड़की वाला सब पसंद नहि करे नहीं करी है कपड़ो सब चेंज करबही तब ने कतैया के कपड़ा खराब है लुंगी खोल के धऽ लेने छियै चौपेट देलियै तोरा छै तऽ हम कहियो नहि सकबो तू सब दिन एहने रहबा आ सर देखला शुभ काज में जे अशुभ बात बजला तऽ थुथना झाड़ि देबा चुप चक्कर में हमरा सब किछु ने कहते भदबरिया चुपे हमर बड़ाई कर आ हमरा जे छै जल्दी से जखने बियाह भेल कि खट दबर हम सुधरि जेबा चिंता नहीं कर एको बात कही कि भदबरिया में के तोहर से बियाह करतो रे देखी तऽ भदबरिया में मंडिल में कऽ लेबै भगवान करो नहीं भेटो कतौ जब मार के मुँह सुला के चुपे बचा बुझली हम एक बौआ सुन तऽ आँय कथी कहै छ कहै छलियै हाँ जे ई हमर बेटा तोरा पसन्द छ आय हो कौन को लाज नहीं होइया आय बूढ़ में एहन बात कर छौ तोरा मुंह में बजर कला नहीं गिर पड़ल आय कोहटी कला नहीं गिर पड़ल आय नहीं देखै छ आय कि बियाह भेल आंख में रतौनी है शादीशुदा औरत के जे तू कहै छ हमर बेटा पसंद हो कुहडी फुटता तोरा बात सुन- कुहडी बात- कथी बात सुनते आय तू अपन मतार बहन से करा देना आय मतार बहन के जाके पूछा ना हमर बेटा पसंद हो बौआ, बात- हमर छोरा पसंद हो बौआ बात सुन ने हम दोसर बात कहलियै तू गलत सोचि लेलह कथी दोसर बात कहला हमर कहै के मतलब जे छौड़ा खातिर हम लड़की खोजि रहल छियै तऽ ई देखऽ मे केहन छै जे कतौ लड़की छै कि नहि ताहि दुआरे पूछै छियै तू तऽ हमरा गाड़ी से लूटि लेलह तो ओना कहना त कहै छै हमर बेटा पसंद है शादीशुदा लड़की से पूछबे त चप्पल नहीं खेबा जूता नहीं खेबा वएह भऽ गेलै तोहर बड़ जूता चप्पल बड़ भारी छौ एहन बात नहि कह पूछा कथी पूछै छ वएह कहलियै जे छौड़ा हमर नीक छै कि नहि देखऽ मे सुन्दर छै ने हां बड़ सुंदर है ना लड़की भेट जेतै ने हां भेट त जतै वएह रो भऽ जेतौ बियाह पसंद भेली ना पसंद त छी ना ना जे करै छी त हमरा नहीं केना देखियौ एतो एनी आब देखियौ एनी रे बौआ। बतिया छी ने पसीन भऽ गेलै तऽ कहले हां हां कौन देखियौ हमरा बियाह करबा में ई बुढ़वा के हाथ पूरा पूरी है हैं जतऽ जाइ ततऽ नहि खोजै हम छियै जे बात बोलब सही बोलब अखन मुँह पर मेकअप नहि कयने छियै ताहि दुआरे अहाँके कनिका कारी कारी नजर अबैत मेकअप करै छी अहाँ जब कऽ लै छियै कुमकुम सब लगा लै छियै तब तऽ एकदम राम जकाँ सुन्दर हाँ लगै छै। बुढ़वा हाँ एमे ले हम की बोल बुआ ई त दिक्कत है लड़की खोजे में ई त मतलब लड़का नहीं त टू इन वन है अंदर में एकर लड़का है आ एकर अंदर में लड़की है एना करू एक दोसर से बियाह कर लू अहाँ अपने अंदर अंदर में लड़की खोजे के जरूरत नहीं है तो जना बड़ चिकन छै तोरा में ने आधा मर्दा बा आधा मौगी है जे तो हमरा कहै छै समझल लबरी को ठीके कहै छै। लबर लबर बजै अरे चुप ना हे कथी चुपते हैं ओकरा हम अखनी कथी बिगाड़ के लिए यार भऽ गेलै। हैं? चीज बजबे ना त ए, हाँ, तो हमरा ठोका दो तोरा छोड़ दै छियै ओकर बियाह नहीं होते जा तोरा बियाह नहीं होतो तोरा बियाह नहीं होतो मुँह से होय, ना खो बात, की कही हम के घुसाइए तो हमरा देबो। कथी में कमी गए कथी में कमी गए हाँ ओकर बियाह नहीं होतो ओय पहिले यार, कहियो हम ओ कह कह। देलियो एकर बियाह हेतै जकर मुंह चंठ है एकदम आय ई तो टू इन वन पीस है सब तोरा कारण से छौ। की बनल बनल बात खराब कहलियै या तो बिगाड़ि देलही ने बात बनल बनल बात तऽ ओ हमरा अंट संट गारि पढ़ऽ लागल तऽ हम छोड़ि दैतियै चुप अखन जे तू एक शब्द नहि बाज बुझली ने एक शब्द नहि बाज जतबा कहै ततबा कर अच्छा ठीक हम चुप बेवकूफ आदमी के चट्टा चारू भर हमारी बर्बाद करके धर दे ए बो बो बुआ सुन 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 कथी कहलियै तोरा गांव में लड़की नहीं है कोनो शादी विवाह के लेल केकरा लागी या हमर बेटा के लागी है की पढ़ल लिखल बड़ है हमर बउआ सारा चीज जानै नाम छै। कथी है है नाम कथी है नाम रे सारपत ही ना हाँ बुढ़बा बौका के लऽ के जाइ छौ बियाह करबला तऽ गई कोन नजर से तोरा बौका बुझाइ छियै हैं बौक छियै अपना घरमे आ तो सब बेसी रे हमरा फुरमा जे हम की छियै आ नहि छी हम ओ जे हमरा छै के तमता बियाह करतै। भगवान कथी ओ हम जाने के बियाह करतै के बियाह हाँ करतै तऽ कथी बियाह करऽ वाला तऽ लाइल कटी हाँ तऽ लाइन कटी तऽ कैला बोआइ छी लड़की खोजऽ आ, लागी जब हकवानी बउआ चुप ना तोरा हन लबर सट किसन ने बियाह जान करै जाने छी बकवास करै छी हम जाइ छी अपन काम से झूठा के रोकि ले हाँ, तऽ बउआ छोड़ सुनै ना ए सार तोरे करैत रह बियाह का दैया गई अपने कहै है चुप रह अपने कहै है बस है तोरा कहियो टाइम पर बजे लेकिन बजबे नहीं करे ये नाम पूछल के तोरा बजबा चाही ना ये या बज चल ना का काम है तो पूरा काम ठीक ठाक देलक आ गोलिया गोलिया ने हो बउआ हो बौआ केकरा कहला आय आय हम छियै तोहर तुरिया के बुझला ने यौ कहू ये काका बुझाइए एहि गाम में सब तेहने छै अच्छा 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 हाँ। बगरिया हाँ ई चलतै तेहने हैं हाँ, हाँ बगरिया देखू बात ई छै हाँ हमर बेटा बियाह के लेल 10 दिन से हमरा परेशान केने यऽ। 10 दिन से जी। एको बाजी हमरा कहलियै अच्छा अच्छा तऽ हम ओहि दुआरे एलियै घुमैत घुमैत हाँ तऽ हमर बौआ ले कतौ लड़की खोजऽ पड़लै लड़की के कैला टेंशन लै छै मत एगो लड़की हम देखने छियै छै हाँ छै बौआ, छै रौ आ लड़की कत के मालूम है कते टा के? हमरे टा के है एह तब तऽ नहि हेतै चलते तब एक आदमी के जोड़ी बढ़िया होतै। रे ओतबे टा से तू केना करबिही भऽ जेतै तू हँ कह ना भऽ जेतै कऽ लेबै हम कऽ लेबै देख तोरा घर में दहेज से घर भर देता हे तो अरे चुप तू बगरिया हाँ। हे, हमरा दहेज नहीं चाही कम से कम जोड़ी मिलबाक चाही ने तोरा टाके देखी जोड़ी नहीं मिल रहल छै ने हे भगवान तू चोरी पर कैला मरै छा काका हो कनका कोरा में आबता कोरा में कनका आबता देख ये ना का कन्या कहलक है आ बतिये है कि खेलिया नहीं खेलिया चोरी भगवान लगबै हे हे रे सर सब दिन बकनैये रहबी तो ओकरा दैया जखनी बतियाई करा दे तखनी बोक लेबै चल ई बियाह नहीं दे चल नहीं हम कर करे ले। नहीं हम कर नहीं नहीं निकल बकरिया की वाला बतिया अभी पूजी तोर बियाह टूटि गेल नहीं नहीं कर चल, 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 बना कर पर बजा खत्म गुरका तू ही कर दिया हाँ, तो हम हम घर में नहीं आबत हाँ जा कर चलते चलते एकरा तरवा खियाई या काका हे गोर लगै छै हे हमर बाप कनि मत भरा हो मत भरा हाँ, तऽ हमरा बियाह करा द ओ सामान से हमर घर पर भरतै आ जते तोरा पैसा चाही से हम अब चल अभी चल लड़की देखा रहे झूठ चल काका चल चल ए बउआ हमरा छोड़ ने दे ई सब झूठे के कदम पढ़े कोई लिखे पूछतै अंगना में या सुनै छियै हमरा तऽ लाद हइये एकदम रौ गोरा या बैस ना आ बाबू कॉपी लीड लाउ ना कॉपी लीड बैठ बैठ तऽ कहियो बाप मातर कहियो स्कूल नहीं पठेलक आ देखियो बेटा पुतोह आइ पढ़ा रहल छै कोन जुग आबि गेलै ये ना जुग है बाबूजी जे नहीं होय के है से होतै ताहि दुआरे कहै छै लोक के कम से कम दूओ क्लास पढ़ि ले अपन अकिल ज्ञान रहै छै तऽ बड़ बात छै बौआ। ए बाबूजी यहाँ जे मरब ना त ऊपर जाके अपन बाप माता से पूछ लेब कला ने पढ़ली हमरा आ ई कथी करबी रौ एहि ई भेलै कापी। कापी डॉट। ई भेलै लीड डॉट। लीड लीड। लीड। एहि लऽ कऽ लिखै है पेलसुम जकाँ। हाँ, लिख। अरे हमरा सबके जमाना तऽ एते तऽ पार्टी में लिखै छलै। तऽ ओ चलि गेलै आ पार्टी कतऽ भेटै है एना ऊ कऽ पा पार्टी के जमाना चलि गेलै, ऊ पार्टी के जमाना है अखन। जे ए सुन- तोरा तऽ खाली बाप भाप पार्टिए देखेने छ। सुना ना। आ भूत सुन न, विद्यार्थी जकाँ कर न बाबू, जकाँ नहीं कर न। ए मतलब हम विद्यार्थी जकाँ हम सब हाँ। सर सर सर। मार। हम सब मैडम। मास्टर छियै, मास्टर ना, ई मास्टर, हम मास्टरनी। ए हम विद्यार्थी। हाँ, विद्यार्थी। कथी कहै छियै? अरे ओने घुसा। नेपाली ने सुन न। आय। एकरा जे पहिले कख ग घ से पढ़बै छी। हाँ। नहीं त इंग्लिश में दियौ ना, इंग्लिश के कतो साइन चले है। हाँ। देश विदेश सब में। हाँ, बात बस सही कहै छै। इंग्लिश। सुना, गोल गोल अंडा छोड़ दे, छोड़ दे। आँय? उल्टा पकड़ने है एकरा, एना के पकड़ न, एना के धर। यहाँ के आबै है इंग्लिश? इंग्लिश। हाँ। अरे तऽ रही- तू जब गपास्ती करबी तऽ हमरा कथी ला देती कह तऽ। कहुना पढ़ा दही ना। लिखू ना ये वन्ना नहीं तो। एना काका ये हाँ आ पी पी ए। ए हमरा ई नहि नीक लगै छै, कनि हमरे पढ़ब। हम लिख दै बेटा छियै। हमरा बाबू। या दो तीन चार टा माने लिख दे। माने लिख दै छी ला। हाँ, सबसे देख। पहले कौन लिख दे? एप्पल। एप्पल लिख दही। A P L E Apple. हाँ, एप्पल। एप्पल एप्पल माने माने? चप्पल। चप्पल ना, चप्पल हाँ। माने चप्पल, एप्पल ए, माने चप्पल। चप्पल, चप्पल। तोरा हम एप्पल एप्पल मारबो। हाँ, सीख हाँ, लेलकै इंग्लिश। बाबूजी। ये भैया के दे, हम कहै छलियै। चले। हाँ। एप्पल। एप्पल। तोरा हम चप्पल चप्पल मारबो। ना चप्पल वाला ना, एप्पल। इंग्लिश ने बाजा, इंग्लिश ने। इंग्लिश में। हाँ, एप्पल एप्पल मार। एप्पल ने एप्पल है। हाँ। बी हाँ। उ हाँ। एफ येलो बफेलो। बफेलो माने, बफेलो माने? बफेलो माने बफेलो आ, माने? ने, भालू। न, भालू भालू। हमरा आबि गेलै, हम सीख लेलियै। भालू। हाँ। आ पेन पेन। हाँ। पी हाँ। ए एन पेन। हाँ। पेन माने हम कहियो, हम कहिए कनिया। पेना पेना। पेना पेना, हाँ। पेन। पेना होइए हरवाही पेना। यहाँ कथी कहै छलै पेन माने? पे पेन माने प्रधानो होइ छै रौ। न, पेन माने गलत है। पेना होइए, हमरा सबके सिखै ने। भैंसी भैंसी। लेकिन अभी भी पढ़ रह, पढ़ न। पढ़ भी भी। ई आ, वो ओ सी सी ई ई भैंस। भाई सी भाई भैंस गे, भैंस कहै ने। अरे भैंस। हमरे पढ़बै छै, हमरा बड़ा हम दिमाग में नहीं गुजरे तोरा ने है ना हमरे। आइ देखी गे तऽ, बाबूजी। तो कते नीक कंठस्थ कऽ लै छा, लगले सेहे रटि तऽ। लै छा। हमरा नहीं उ समझ में नहीं आबै। कहै भैंस माने भैंसे। भैंस माने, अरे भैंसी तऽ हम बुझते छियै। तऽ इंग्लिशो सीखऽ पड़लै ने, कतौ अमेरिका गेला, कतौ गेला। ए, इंग्लिश के। हाँ। भैंसी के भैंस कहै छै। हाँ, भैंस। हम ई पढ़बो चढ़बो नहीं धोबै, बड़े झंझट बुझाइ छै। कैला नहि पढ़बा कह तऽ पाइ वाला बात है, जेना पढ़बै आँय? सुन तऽ। की? एना नहि होतै के। हाँ। एना नहि हेतै, जेना स्कूल कैंपस में मास्टर औरी नहीं पढ़ पढ़बै है। हाँ, हाँ। बच्चा जब नहीं पढ़लै तो ओकरा डंडा लके छड़ी लके नहीं मारे है। ए। तब उ बुझै है, ओना नहीं होतै। बुझै बुझाबे के है ना तो तऽ मारऽ पड़तै। हाँ, लके बैसू ना, डराउ ना कनि ओकरा। ये डेरा धमका के तब हाँ, ज्ञान हाँ, हेतै। तब न हेतै। ठीक है, ठीक है। ये बुझला के दाइ दली। कैला धतेरी करै छै आँय? हमर बुद्धि नहीं हेतु। देख, तोरा पढ़ काल में हम सब जे पढ़ने छियै तऽ मास्टर डंटा लऽ कऽ बैठ। हाँ। आ तब जखने गलती होइ तऽ मारे फट दबर, तऽ ज्ञान बढ़े। मारला से ई नहि बुझा जे बेटा भऽ कऽ मारल, ये बुझा एगो मास्टर मारल कऽ। नहीं या। सीख जेबै तऽ छड़ियौ ने नहीं हमरो। कोनो बात छै। ले न, एगो चप्पल दऽ ने दे हमरो। हैया हैया है, हाँ देख, नहीं पढ़बा ई मास्टर जकाँ करऽ पड़ल। हाँ, तऽ पढ़। हम मास्टर डट पकड़, डट डंड पकड़ बढ़िआँ से। हाँ, हाँ। ले। हाँ। पढ़। देखो। हाँ। याम। याम। ई। याम लिख, लिख न, लिख न याम। लिखै छै, लिखै छै, ले। हाँ। याम। याम। ई। ई। यान। याम। यन। मेन। मेन। मेन माने? मेन माने मौगी। मेन माने मौगी। हाँ। तऽ रटा याम ई याम मेन, मेन माने मौगी। यमी यन मेन, यमी यन मेन। मेन माने मौगी के मौगी। कहतै हाँ। गै, तऽ कहै मौगी छै के कहतै, मरौ मुँह हम फुला देबऽ हम। एना मारबी रौ। तऽ तऽ केना मारतै मास्टर, केना मारे? एखन मास्टर आ मास्टरनी छियै, अहाँके मास्टरनी। बेटा पुतौह नहि। लिख। हाँ। जी आर टी गट। लिखू। जी हमरा नहि आबै छै लिखल, कहल तब ने। अले जी जी यो ओ टी टी गट। ग गट। गट। हाँ। गट। गट माने? गट माने? गट माने गोटी। ए गट माने गोटी। खाय वाला, हाँ, जे यहाँ खाय छै राति में गोटी। वाला स्वेटर के। हाँ, वह गोटी। गोटी। आब कथी कहब? कनिया गट लाओ गट। ए हाँ। हाँ। गोट का या भऽ गेलै। वाटर। हम सीख गेलियै। वाटर वाटर। वाटर। सीख गेलियै, सीख गेलियै हम। सुना। हैं। वाटर लिख, लिख W A T R. W A T R water. Water. Water माने नहीं भेलै, नहीं भेलै। ओ ना यार पर है, ओ ना यार पर है। हुआ रे, हुआ रे, तोहके समझाबै छै तैयो। ई का ई? ई ये ना का पदाई ई। तो नहीं है, तो नहीं है। हे हे, केला मारै छै बुढ़बा के? नहीं पढ़ी है। तो बूढ़ में ओकरा तू पढ़बऽ लगली अभी? हाँ। वृद्धा पेंसिल वाला बात, एकरा जाबत सही नहीं करते ताबत एकरा ढौआ नहीं। है पैसा लगल बाप के मारते है, कन दिमाग नहीं तोरा? पढ़ाबै छी। अपने मारे जा कलिया से अहूँ मारी के दिमाग आबै लगे को हैं? हुआ ना पहिला। यही के दिमाग लगे चलै छी तो। सरवा कोनो कर दो तू। है कोनो कर्म के बाप के मारबी तू? तो बाप के मारे छै, पढ़बै छै तऽ सिखाबै कारणे मारे। पेट के मारि देतो। केना ए पढ़बै? मुआ पुछरबा छोड़बो ने, हां कह देलियो। देख, एकरा बना के कहै छै यमियन मेन, मेन माने मौगी। है मेन माने मौगी के कहलको तोरा होय है? बौआ रौ, ए। बिसरा गेली। आ देखे कथी कथी पढ़ल पानी करा। लगी ना, मार मार के चपले सब चप्पल एके गो मारलक। गलती भऽ गेल। मेन माने कथी होइया? तू पहले कथी कथी पढ़ल से देखबा ना हमरा। मेन माने मौगी। ये हाँ, हम इसे हाँ हाँ। कहलियै। मौगी ए, होय। मौगी ना। ये पी गेल ई या पल, या पल माने चप्पल। चप्पल। बी ओ सी भोस, भोस भोज माने भैंसी। हाँ, पी ए एन पानि, पानि माने पानि। हे हे, मार दे कथी ने। कथी भेलै? सब गलती गलती पढ़े ने। हाँ। गलती? गलती छै बुआ ई। सब गलती पढ़े ना तोरा दाल। ते झूठ बजै हे, रौ। गलती पढ़े ने तुम्हारे से। तोरा अपने ना आबह, तू हमरा जब आइ जब आइ जब आइ चपले चप्पल मार। मारे छ तू तो। तू मास्टर नहीं बन तू। केला मारे छ तू? ले मरिए ता आई हमरा चपले चप्पल मारलक बुआ, कहल के पढ़ा दै छियै अपन माने सुनो सुनो, पहले सुनो, मारल का तोरा नहीं से ओकरा दुनू गलती है, लेकिन तोहर सबसे बड़का गलती है। हमर केना गलती छै बुआ? हमरा ऐसे कहै छै, हमर केना गलती आइ छै? जे तू रहते पढ़े नहीं एकरा तहन तऽ हाल होइतो तोरा अभी। बात तऽ सही छै बुआ रो। बौआ, यहाँ कोई क्लास पढ़ल छै, दू की तीन? हे, हमर बात सुन, हम तऽ मास्टर डिग्री केने छियै। उ कोन डिग्री, कथी? उ अहाँ तू नहि बुझबा उ बात, तोरा समझ से बाहर के हम छी। पाँच क्लास पढ़ल छियै। हाँ, ताहि दुआरे पढ़बै छलियै भैंसी माने कथी, एप्पल माने चप्पल। चप्पल, भैंस माने भैंसी। चप्पल पहने अथी करे हम है। सब तेहने पढ़ल छी। हे मूर्ख आदमी सब, बाप के नहीं मारा पड़े, बुझल ने? कनिको ले दिमाग हमरा नहीं, हाँ। कहलकै तू विद्यार्थी, हम मास्टर, हम मास्टर छोड़ि देलक। नहीं बात ये पैसा ना है है। खातिर। या नहीं पैसा तैसा लागी नहीं है, मेन कारण है कथी, ई लाज होइ छलै या पढ़ऽ में, बूढ़ में पढ़ऽ नहीं चाहे, तऽ एकरा हम कहलियै हौ काका, सुन। आँय? कहला पढ़ के ले जब तोरा साइने के जरूरी है ना? हाँ। तो चल कॉपी लेके, लेकिन साइन सीखऽ पड़ता। हम तऽ सिखबै बुआ के, वही खातिर हम मारि गेली ने। तोरा अपने साइन कराबे। हाँ हैं, कथी करो तऽ कनिका साइन। कहै छलियै सार के पढ़ै ले जो तऽ जेबे ने करै छलै पढ़ै ले। साइन करे ना से कर ने, साइन कर दे, साइन कर दे। लड्डुआ लिख देतै तऽ भऽ जेतै ना। हाँ, तऽ लिख देता भाई तऽ अपना एबे नहीं करे है, बुढ़बा के साइन सिखबै छ तू? हाँ, हमरा- बौआ। अहाँ के अबे है? हाँ, फ में एकार आ ल में उकार, फूल। हट, फूल लिखे यार। या ना कर, या ना। ऐ सब गलती है। भऽ तो गेलै, नहीं भऽ रहते गेलै तऽ काका, तोरा भऽ गेलै। अखनी हम सुनो सुनो सुनो। नाक बस्सा चेंज कर देतियै। हाँ। अथी के लागी, पेंशन के लागी। चलो साइन सिखा दिए। चलो सिखा देब। एना कर ना। हाँ। ओकरा सिखा देब। हाँ। ओ मरि जेतै तऽ बाद में हमरा सबके ओहने दशा होतै। हाँ, हमरो हमरा दुनू के सबके सिखा। सिखा हाँ, दू तऽ है। सुनो, अभी प्रौढ़ शीशा वाला तऽ लेडीजो आर के पढ़े वाला अथी अभी। हाँ। हाँ। प्रौढ़ शिक्षा। हाँ। ये कथी के कहे परोठ शिक्षा? मौगी आर के पढ़ो। पढ़बै, गाँव में नहि अबै छलैया। हाँ हाँ। हाँ, हाँ। तऽ एहिमे पढ़ा चाही ने। ये यलका मामी अबै छलै। हाँ, जे माय अबै छलै, लेकिन अबै मोटकी छलै। चश्मा वाली। हाँ। हाँ। चल काका, चल, हम काका के सिखा देले छी। तोरा तऽ मौगी के पढ़ते तऽ हमहूँ तोरा जरे पैस। अरे तोरा मौगी सिखा एकटा देबै। के नहीं मतलब पर बात है, बाजार में हम चाय पिए छले ने तऽ सबेरे में बात करै छलै। प्रौढ़ शिक्षा माने जे जे पढ़ल लिखल नहीं छै, हाँ, वृद्ध सब, ओकरा सबके पढ़ाई छै सरकार, निःशुल्क पढ़ा रहल छै। तऽ तब तोरा लाज ए, केला होइ? बुझने छला तकरा ने पढ़ला तू। अरे हमरा लाज है छै, आइ काल्हि के घरे में घरे में पढ़ेबो। लाज चला होइए। चला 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 चला। लाज होइए तो या पढ़लो ने अखन आके लाज होई। तो कोन ढंग के आदमी छै गई? कथी भेला? जखने भैंस कहलकै तऽ आगे आगे लोक के छलियै भैंसी, हम कहलियै भैंसी होई ओकर माने। हम भैंस मतलब भैंसिया सुनलिए, हमरा नहीं बुझल छलै कि। एना कर, आब घर में रह आ बाप पढ़ि कऽ अबहे तऽ अपनो सब सीख लेने तऽ एहने दशा उ यरुण यरुण बौआ जरा सीख लेबै। हैं, हम अहिना कहै छी सब गोरा के, अहाँ सब एको रत्ती ने लजाउ। पढ़ाई कहियो बूढ़ नहीं होइ है। जकरा सबके नाम लिखऽ नहीं अबैया सब गोरा नाम लिखऽ के सीख लिअ। प्रौढ़ शिक्षा कथी कथी बुढ़वा कहि गेलैया। हाँ, आ मतलब कि कोनो मास्टर लग सीख सकै छी, बेटी पुतोहु पढ़ल होतै ओकरो से सीख सकै छी। हैं? आ यदि नहीं पढ़बै नहीं लिखबै तऽ एहन बुढ़बा जेहन हाल होइत, आ हम सब बुढ़बा के जेना मार खाइ छी तेनो अहूँ सब थुराइ खाइ। हाँ, अहूँ के, अहूँ के कहै छी, अहूँ के चिंता नहीं है करऽ के, पेंशन तऽ देबे करतै सरकार। लेकिन ओहिसँ पहिले पढ़ि लू। हाँ चलू ना तो ना चल। आइ नया डिजाइन से बनेबै आ सबके सिखेबै आ सबके देखेबै। आइ दही देबै ओहिमे, आरो आदमी सब दही नहीं दे है लेकिन हम दही देबै, हालांकि हमरा लग है। कते टाइम लगा देंगे। बौआ पीपी जल्दी आओ ना, कते टाइम लगे छै? जल्दी जल्दी वीडियो खींच के अरे आबै यूट्यूब में छी। करबै। आओ ना, ये माइक में हमर व्यूअर सब इंतजार में रहे कि हम कखन वीडियो रखे छियै। हाँ। खींच दो ना वीडियो। ए वीडियो? हाँ, आई के टाइम है। ओ तो से खींचू, पूरा आबऽ के चाही की। आ टेंशन कैला लै छियै? खींचू बढ़िया से की। रुकू, फोकस मिलवा दू। केहन आबै है यो हमर मुंह? ठीक आबे, करू। हाँ करू, सब चीज ठीक है ना, कर ला। आइए से शुरू कर छी। हाँ होत ला, रेडी एक्शन। नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के, हम फूलो देवी के तरफ से आइ हम अहाँ सबके लागी यूट्यूब में लेने आयल छी पानी पूरी। टन टन। अहाँ सब सोचित होबे कि पानी पूरी तो कोई बना सके है, लेकिन एहिमे एकटा बात है, ई पानी पूरी जे हमर है आइ नया किस्म के, जे सब गोरा जे खाए है तैसे कनी नया किस्म के अपन एक्सपेरिमेंट कयने छी तेहन किस्म के है। तो सबसे पहले तो अहाँ सबके ऑब्वियसली चाहिए पानी पूरी के पूरी, ई मार्केट में मिले है आ तेल में छाना पड़ी है। ताहिके बाद अपन घर में बनल पानी जाहिमे हम नेमो, जलजीरा, नून, चाट मसाला, गरम मसाला, मीट मसाला सब चीज हम धरै छी, आ धनिया के पाउडर, नमक, काला नमक। ताहिके बाद आलू के चटनी जाहिमे हम प्याज, मिरचाई आ मर मसाला सब रखने छी। एहिमे एक्स्ट्रा है अहाँके दही, दही जे मिला देबै तऽ अहाँके टेस्ट एकदम खतरनाक है। हमर कहल मानू, अहाँ ई ट्राई करू, ताहिके बाद देखू कते मजा आबी। तऽ चलू गाइस, हम सबसँ पहिले एकटा बना के देखा दै छी। सबसँ पहिले तऽ एहिमे आलू भरू जे अहाँ बनैने छी, ताहिके बाद कनिका दही धरू। देखू गाइस, बेसी कथी करै क्वांटिटी छी में गाय? भौजी गे, पानी पूरी सब बनबै छै दही सब? हाँ, यूट्यूब वीडियो खींचै छलियै। देखी तऽ मुँह नहि चलि आबे हमर। तऽ यूट्यूब वीडियो तो खींचै छी? तऽ कथी बारे तऽ खींचै छियै? तऽ दुनिया के लोक देखतै, नाक टिक कटबै तऽ बड़ नीमन लगै है। यौ जाउ यौ, अहूँ उहे दुनिया के लोक जकाँ भऽ गेलियै। आँय, दुनिया में आदमी की की करे तऽ कोनो बात नहि, हम अपन हुनर जे देखबै छी आदमी के तऽ कथी भऽ गेलै? गे, कतबो हुनर